ई सत्र मैथिलीक समकालीन साहित्यमे बहुसांस्कृतिकताके स्थिति आ ओकर जे अपेक्षा छै ताहिपर रमानन्द झा रमण सर कथाकार अशोक जीसँ बात करताह। तऽ हम दुनू गोटेके स्वागत करबनि जे दुनू गोटे मंचपर आबथि आ एहि विषयपर परिचर्चा करथि। धन्यवाद। ई महाकालक नगरमे से अपना लोकनिके नव नव ऊर्जा भेटैए। आओर जखन एहि बेर तेसर बेर अयलहुँ हेँ तऽ त्रिनेत्र भऽ जाइ छै आ तीनके तऽ बहुत महत्व छै अपना सब ओहिठाम। ई तीनक महत्व किया छै? तीन टा भिन्न भिन्न कोण भेलै, तीनू मिलके एकटा शक्तिके निर्माण केलकै, तैँ त्रिनेत्र भेलै। ई शक्तिके निर्माण केना भेलै? एहिठामसँ हमर से विषय छियै तकर उद्भावना होइ छै। तीन टा शक्ति मतलब तीन टा संस्कृति, तीन टा संस्कृतिक समन्वय, ओहिसँ भेलै बहुसांस्कृतिकता। तऽ बहुसांस्कृतिकता आजुक युगमे कतेक अपेक्षित, कतेक अनपेक्षित, आ एकर अभिव्यक्ति हमरा साहित्यमे केना भेल अछि। काल्हिखन वन्दना जी महाकवि सुवर्ण्यम भारतीक चर्चा केने छलियै, तमिलक महान राष्ट्रकवि, आओर जाहिठाम हमरा लोकनि सन्ध्याकालके सब दिन भारत माताके वन्दना करै छी, बंकिमचन्द्रके ओ बहुत बेसी प्रभावित छलाह। हुनकर कविता छलै एंगल नाड। ओकर तमिल तऽ नहि अबैए हमरा, लेकिन अंग्रेजी कतहु पढ़ने छी, दू पाँति सुनबै छी अपने लोकनिके। She has 30 crores of faces, but her heart is one. She speaks 18 languages, yet her mind is one. ई हुनकर पाँतिके एंगल नाडके ई अनुवाद छै। एखन हमरा रवीन्द्रनाथ जी जे ओहिठाम जाइ छी तऽ एकटा कविता छनि भारत तीर्थ कऽ के, कहै छै जे हेथाय आर्य हेथा अनार्य हेथाय द्राविड़ चीन, शक मूल मोगल पठान एक देहो होलनी। ओहिठाम बहुत सांस्कृतिक सम्मेलन भेलै। हमरा लोकनिके पूर्वज तऽ आब तऽ नहिए कोइ कहैत हेता ओ जे भोरे उठे कहै छलखिन कि सौराष्ट्रे सोमनाथं च शैलम मगलार्जनम। सौराष्ट्र कतऽ आ महाराष्ट्र कतऽ आ मिथिला कतऽ, किया स्मरण करै छलाह ओ समय, की प्रयोजन छलनि हेँ? ओहिठाम संस्कृत भिन्न, हमर संस्कृत भिन्न, इलाका भिन्न, सब किछु अलग, किया स्मरण करै छलाह? ओहिठामक भाषा साहित्य संस्कृति सम्प्रदाय धर्म छलैए, तकरा सब हमरा प्रति कतेक आदर भाव छल, तकर ओ स्मृति भेलै, ई समन्वय भेलै। किछु वर्ष पूर्व एकटा सोशल मीडियामे समाचार वायरल भेल छलैए, फेलियर ऑफ मल्टीकल्चरिज्म, ई पश्चिम जर्मनीके छलैए। तऽ जर्मनीके चांसलर छलै जे से तकर एहि बातके ब्रिटेनके प्रधानमंत्री समर्थन केलकै आ फ्रांसके चांसलर समर्थन केलकै जे आब मल्टीकल्चरिज्म नहि चलत। एहिसँ हमरा बहुत अहित भऽ रहल अछि। ओकर कारण छलै कि द्वितीय विश्व युद्धके बाद जे बहुत प्रवासन भेलै, भिन्न धर्मवला ओकरा देशमे बसि गेलै, तऽ तात्काल तऽ ओ सब नौकरी करऽ गेल छलैए। जखन ओकरा सबके स्थिरता आबि गेलै तऽ ओकर मूल जे धर्म छलैए, संस्कृत छलैए, से जोर मारऽ लगलै। जखन जोर मारऽ लगलै तऽ एकटा सब नव समूह सांस्कृतिक समूह बनि गेलै ओहिठाम। तऽ ओहिठाम एक सांस्कृतिक समूह छलै, मने जर्मनके लिअ, फ्रेंचके लिअ, ब्रिटेनके लिअ, ओहि सांस्कृतिक समूहमे ई उप सांस्कृतिक समूह जोर मारऽ लगलै। तखन संघर्ष भेलै आ ओहि संघर्षसँ की भेलै, ओ राजनीतिक रूप लेलकै। हमरा लोकनि देखै छियै एखन ब्रिटेनमे, जर्मनी खास कऽ जे कहै छै अहाँ बुरका नहि पहिरू, प्रतिबन्ध कलके बहुत बहुत तरहके तरह छै। तऽ संघर्ष भेलै तऽ ओहि दुनू ओहि संघर्षके कारणसँ से बहुत तरहक प्रभाव पड़लै। ओहि प्रभावके हमरा लोकनि देशमे कतेक पड़ल। हमर देश जेना पहिने हम कहलहुँ कि एहिठाम हेथाइ आर्य हेथाइ अनार्य छलैए, ई भेलै। तऽ ओहि सांस्कृतिक समूहके ओ जे सांस्कृतिक से बहुसांस्कृतिकता छलैए तकर प्रभाव कतेक हमरा देश पड़लै, हम समाजपर कतेक पड़लै, से तकर अभिव्यक्ति साहित्यमे केना भेलैए। कि हमरा लोकनि ओ बहुसांस्कृतिकताके पक्षमे छियै कि ओहिसँ जे हमरा सबके सांस्कृतिक प्रभाव पड़ल हँ, सांस्कृतिक प्रभावपर जे दुष्प्रभाव पड़ल हँ, तकर अभिव्यक्ति कतेक भेल अछि। तऽ हम अशोकजी जानऽ चाहबनि जे एकटा बहुसांस्कृतिकता की भेलै, ओकर की लक्षण से थोड़े हम कहि देलियनि आ बहुत ही विज्ञ लोक छथि, एहिपर ई कहता जे ओ बहुसांस्कृतिकताके प्रभाव साहित्यपर कतेक पड़लैए, मैथिली साहित्यपर। ठीक है, शुरुएसँ भाइ कहिए देलनि कि जे एकटा जे विभिन्न जे धारा छै, विभिन्न जे संस्कृति छै, विभिन्न जे दृष्टि छै, तकर एकटा समन्वयके धारा जे छै से मोटा मोटी हमर सभक जे छै से जे रहल है। समन्वयवादिये ओकरा कहियौ, समन्वयके जे कहियौ, ई देश आओर हमर सबके जे छै से एहन मोटा मोटी एहिठाम हमर सबके जे ई रहल है संस्कृतिके, ई समाज रहल है जे एसिमिलेशनके समाज, मतलब बाहरोसँ अहाँ ककरो जे छै से ओकरा हम अपना जकाँ बना लै छी, अपना जकाँ जे छै से ओकरा अहाँ अपना आत्मसात कऽ लेलहुँ, ओहो हमरे जकाँ धीरे धीरे कनि कनि डिफरेंस डिफरेंस सब अहाँके लागत जे छै से, लेकिन ओहो हमरे जकाँ जे छै से भऽ जाइए। मने मने जते सब हमसब पढ़ै छियै आ देखै छियै जे छै जे बाहरोसँ इतिहासो सब जे हइ जे एतऽ आयल तऽ एहिठामका बहुत रास ढङ्ग सब जे छै से अपना लेलनि एहिठामका जे जे शुरूके जे निवासी छलाह या बादके जेना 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 एलैए तऽ समाजमे एकटा बहुसंस्कृतिएके विकास जे छै से ओकरा अहाँ ओकरा कहि सकै छियै, जातिके जे छै से एकटा मिलके रहैके। आ लेकिन धीरे बहुत रास जे प्रभाव सब आनो आनो ठामसँ समयके बदलैत गेलै, देशमे जेना जे जे हिसाबसँ लोकसब एलै, जेना मुसलमान सब जे अयला एहिठाम तऽ मिथिला परके जे प्रभाव पड़लै से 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 अद्भुत प्रभाव पड़लै। ओकर कारण एकटा इहो रहलै जे एहिठाम जे तब जे राजा जे छलाह जे भेला, चाहे ओइनवार्स होय अथवा दरभंगा खण्डवला होय, ओ हुनका भेटलनि तऽ जे छै से मतलब अकबरके सब अथीमे जे ओइनवार्सके सेहो जे छै से ओहो सब टैक्स पेयर एकटा हुनकर जमींदारके रूपमे जे छै से मुगल शासक शासकके अकबर खण्डवलाके छलनि ने, उनको सबके मोटा मोटी छलैए किछु ने किछु स्वतंत्रताके समयमे विद्यापतिके समयमे भेलनि। ओ एना होइत गेलै जे हमर सबके भाषामे हुए, हमर संस्कृति हुए, हमर आचरण हुए, ओहि सब पर जे छै से प्रवेश भऽ गेलै। तहूमे आओर जते सम्भ्रान्त आओर जे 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 जेना हम कहलहुँ जे राजसी परिवार जे छै ओहिठाम अहाँ ओकर एसिमिलेशन आरो बेसी देखबै। एक दृष्टिसँ जे छै से जे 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 जमींदार वर्ग छलै, पैघ सम्भ्रान्त वर्ग छलै, ओहिठाम अहाँके आरो ओकर ओकर शब्दावलियो सब छै, ओकर एकदम साफ देखाइ देत। फेर ओ धीरे धीरे फेर लोक दोसरो दोसरो जाति अथीमे जे छै से बुझाइ छै। शब्द सब तऽ छै एखन अहाँके मैथिलीमे अहाँके शब्द नहि फर्क कऽ सकै छी जे ई कोन शब्द एतऽसँ एलै आ कोन शब्द कतऽसँ बाहरसँ एलै। ई सब एकटा समन्वयके मूलतः रहलैए। आब जेना हम ओकर शब्दमे एहिना हम सिरहर सलामी एकटा नाम केवल लै छी, सिरहर सलामी जे छै से आँय अजवाइर सिरहर सलामी लै छी हम। हथर के प्रयोग जे छै से खतम भऽ रहल है। मतलब एकटा हम ई सब केना केना उदाहरण स्वरूप अहाँके हम राखि रहल छी जे एकटा मोटा मोटी जे राजाके जे संस्कृति छै ने, जे संस्कृतिके हिसाब जे जोड़गरके संस्कृति जे छै से अधीनस्थ पर हावी होइ छै। ई ई मोट ई बात छै जे छै तऽ ओ ओकर जहन खतम भऽ गेल तखन अंग्रेजके भेल तऽ दरभंगा महाराज एकदम अंग्रेज टाइ ताइ पहिरऽ लगला। एसिमिलेशनके हिसाब की छियै देखियौ, अहाँके शुरूके जे मने रमा ओ महेश मिश्र, महेश ठाकुर, महेश नहि, महेश ठाकुर ई अथी कहै छी। तकर बाद हम कहै छी अंग्रेजके मने ई समन्वयके पाग सेहो पहिरने छी आ टाइ सेहो पहिरने छी, इहो तऽ देखै छियै जे जयकान्त मिश्र तक पहिरै छलाह, जयकान्त मिश्र तक पहिरै छलाह, उमेश मिश्र पहिरै छलाह, गंगा अहाँके जे छै टाइ सेहो। अमरनाथ झा, अमरनाथ झा एकदम ओ पागो पहिर लै छलखिन आ टाइयो तऽ पहिरने छथि, आ ओ पूरा एकदम अंग्रेज सनके लागब, अंग्रेजके पूरा ओकर गौरव संगे टक्कर देबै जे छै से अमरनाथ झा। हँ, व्यासो जी तक देखलियै ने, मतलब एकदम अंग्रेज, एकदम अमरनाथ झा मीन्स मतलब हमर स्वाभिमानके एकदम अंग्रेज सत्ताधीश जे अछि, हम अधीनस्थ नहि छी, हम सत्ताधीश सङ्गे जकाँ जकर जकाँ छी जे छै से एहि टक्कर दैवला गप मने छलैए जे छै से हिसाब किताब छलै। लेकिन मूल गप जे हमर कहबाक एहिमे जे से सब चीजके हमसब पचबैत डाइजेस्ट करैत रहलहुँ हेँ, ई समाज डाइजेस्ट करैत रहलैए। एकर प्रभाव साहित्य पर तऽ पड़ब स्वाभाविक बात छै। मैथिलीमे कविता होइ, कहानी होइ, उपन्यास होइ, एहिमे साफ छै। अशोक जी कहलनि जे तरहक ओकरा जे हमसब खतियाबी प्रभावके, ई प्रभावके से 4टा खानामे राखि सकै छी। पहिल जे भेलै प्रभाव पड़ऽ लगलै तुर्क, अफगान, मुगल, पठान भाषा शक्तिक प्रभाव पड़लै। दोसर भेलै अंग्रेज, कोलोनियल भारतमे अंग्रेजीके प्रभाव भेलै। आ तेसर भेलै स्वतंत्र भारतमे दिल्लीक सांस्कृतिक प्रभाव, स्वतंत्र भारतमे दिल्लीक सांस्कृतिक प्रभाव, मतलब हिन्दीके माध्यमसँ हमरा पर जे आक्रमण भऽ रहल अछि। आ चारिम अछि सूचना तकनीकी। एहि 4टा प्रभावके हमरा लोकनि भाषा पर, संस्कृत पर पड़ि रहल अछि। ई मोटा मोटी इएह गप ठीक ई कहलनि। ठीक बात छै। सिम्बॉलिके रूपे ई दिल्ली के और ओहिमे हम पटनो जोड़ि देबै, दिल्ली और पटना। नहि नहि नहि, बहुत रास बात छै ओहिमे, संस्कृति दिमागमे रखियौ, मतलब महानगर आ विलेज एकटा अलग भेल, लेकिन अहाँ पटना और दिल्ली जेहन हम एकटा सिम्बॉल छी, जे अहाँ कहबै पटना के प्रभाव मिथिला पर पड़ि रहल है, बेसी बढ़ि रहल है, तकर मतलब छै, मतलब छै जे छै हँ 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 प्रभाव जे छै से आन आन के प्रभाव छै। आ दिल्ली मने दिल्ली के सत्ता, दिल्ली आ पटना के, पटना के सत्ता, हमर सबके तऽ सत्ते नहि अछि, मतलब डबल सत्ता मे हमसब पिसाइत छी, हमर भाषा सब डबल सत्ता मे हमसब पिसा रहल, हँ पिसा रहल छी हमरा लोकनि। हँ हँ, मने से एकटा एकटा एस्पेक्ट से कहैके गेल छै जे एकर जे प्रभाव हेतै अपना साहित्यमे सेहो 3 कैटेगरीके हेतै, 3 तरह ओकरा बाँटि सकै छी। एकटा एकटा भेलै विषय वस्तु, जे आन सांस्कृतिक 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 जे विषय छै, लोक छै, ओकर प्रभाव कते हमर भाषा साहित्यमे आयल है। आ दोसर छै जे स्थानीयता, स्थानीयता भेल जे मानि लिअ एहिठाम हम एखन उज्जैनमे छी तऽ उज्जैनमे रहिके की हम से दार्जिलिंगके वर्णन कऽ सकै करै छी, तऽ स्थानीयताके भेलै ओ। आ तेसर छै ओकर स्थापत्यमे, ओकरा कहै छै कंस्ट्रक्शनल कल्चरिज्म, मल्टीकल्चरिज्म। तऽ ओ जखन अहाँ वाक्य बनबै छियै, शब्दके चयन करै छियै, तऽ ओहिमे कतेक ओ अहाँके आन भाषाके शब्द अबैए, मुहावरा अबैए। 3 स्तर पर हमरा लोकनिके ई प्रभाव करैए। तऽ हम एखन से जिज्ञासा करबनि जे मानि लिअ मैथिली साहित्यमे छै तऽ कोनो एकटा विधाके लिए, मानि लिअ कथे विधाके लिए, उपन्यासेके विधा लिअ, एहन कोन कोन उपन्यासोपर बहुत महत्वपूर्ण कार्य सब छनि हिनकर, तऽ उपन्यास एहन कोन भेटल जाहिमे अहाँके मैथिल जीवनसँ भिन्न क्षेत्र जीवनके से ओहिमे पात्र होइ, ओहिठामक स्थान होइ, ओहिठामक लोक होइ, एकर वर्णन भेलैए। हँ, सबसँ बेसी लिली रेमे भेलनि। सबसँ बेसी जे छै ई जे छै से अहाँके लिली रेके कथा सबमे भेलनि। उपन्यासोमे कहि सकै छी, उपन्यास मरीचिका अथवा आनो जे उपन्यास छै ओहि ओहि जगहके लोक सबके लोक लिली रेके उपन्यासमे मतलब कहानीमे जे छै से मने ओकर जीवन रहलनि दार्जिलिंग तार्जिलिंग छै जेना भूटानी, अहाँके नेपाली स्त्री या पुरुष, ई सबके भुटिया, बंगाली, ई ई ई सबके जे छै से पात्र सब अहाँके हैं फूल, अंग्रेज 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 ओ जे अथी जे छै डायरी, will will Clinton की डायरी, एहि दृष्टिसँ सबसँ जे छै से अलग फराक किस्म अथी तरहके जे छै से मतलब बहुसांस्कृतिकता आओर ई सब जे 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 बात जे कहै छी ताहिमे सबसँ अथी छथि अहाँके। हँ हँ, मतलब लिली रे छथि। स्थानीयतामे एलै। स्थानीयता आ ओ ओहिके पूर्णियाके भाषा भाषा छै पूर्णियाके छै जे हिसाब छै तऽ ओहिमे अहाँके पूर्णियावला चीज भेट सेहो भेटत। ओकर पूर्णियाके अथियो छनि सेहो सेहो छनि एलनि जे कतऽ जे एतऽ मतलब एकटा एकटा कतऽ पूर्णिया ई सब जे छै से ओहिमे शब्द छै से एकटा कतऽ टाइपके छै आ एहिठाम एम्हर दोसर तरहके छै। ओ स्थापत्यवलामे गप करब। हँ हँ, विषय एकटा मल्टी अथी जे छै से से हुनकर अथीमे छनि लिली रेके उपन्यासमे। जेना जेहन ओ दोसर भागमे जेहन ओ आसाम चल जाइ छथिन, चल जाइ छै तऽ हीरा हीरा चल जाइ छथि तऽ ओहिठाम मरीचिकामे मरीचिकामे तऽ ओहिठामका जे जीवन छै, ओहिठामका जे लोकसभ छै, बंगाली आसामी सब छै, तकर या पूरा ब्रह्मपुत्रके आओर परिवेश जे छै से सब सबटा आबै छनि ओहिमे। एकर अलावा जेना हम अहाँके कहानियो कथो सबमे जे खास कऽ कऽ 40 से पहिनो एकटा जे जे मने अहाँके जे 32मे जे महाराज दरभंगा गेल छलाह है विदेश, ओहि समयमे एकटा जे खिस्सके कहानी छै जे ओ पढ़ै लए विदेश चल जाइ छै आ विदेश से जे मधुर मिलन, मधुर मिलन, हरिनारायण ठाकुर, हरिनारायण ठाकुर सरोज। तऽ ई अहाँके ओहो 32 33 33 के हिसाब जे उम्हरो गेलै ओहि समय ओहो गेला ओहो गेला ओहिठामका एतुका जे छै से जे इंग्लैंडके आओर एहिठामका चीज सबके जे छै तऽ ओहो एक हिसाबसँ तऽ बुझबै जे मने एकटा सांस्कृतिके ने अथी बनलै जे बाद। हैं दू पत्र तऽ छैहे, दू पत्र तऽ सेहो मने उपन्यास हिनकर जे छनि। एकर बाद 60के जेना 50के बाद जे जखन बनलै ओ जे बदललै, जाहिमे हम अहाँके काल्हिओ ओहू दिन हम कहने छलहुँ, काल्हिओ कहने छलहुँ जे बहुत विभिन्न जाति धर्मके लोक सबके जे पात्र सबके रूपमे एलै ओ बढ़लै जे एसिमिलेशन जकरा अहाँ कहै छियै जे सांस्कृतिक जे एकीकरणके जे हिसाब किताब छै से से बहुत बढ़ि गेलै। ओकर बाद कहानी सबमे जे छै उपन्यासमे डिस्टिंक्ट हमरा मोन पड़ै हरि इच्छा गरीसी एकटा एहि बीचमे हमरा उपन्यासके सबटा उपन्यास पढ़ैके मौका लगल, जेना उपन्यासके इतिहास जे छै से हरि इच्छा गरी चौधरी कौशल किशोर ठाकुर छै, ओ काल्पनिक ऐतिहासिक उपन्यास छै। ऐतिहासिक कही एहि दुआरे जे ओ मतलब ओहि कोनो नवाब सबके गप छै, नवाब आओर मैथिल अथीके जो कर जे हुनका ठाम रहै छलखिन पुरोहित, ई सबके गप छै। ओहिमे सबसँ छै आश्चर्य छै जे ओ केना ओ सबटा कुरानके आओर इस्लामके ओ सब चीज रिचुअल सबटा सबटा ओ बुझै छथिन आ एम्हरका सेहो सबटा बुझै छथिन, मने वैदिक आओर ई जते अथी छै आ ओ सबटाके अद्भुत दीन इलाही अकबरके ई सबटा चीजके जे ओकरा समन्वय कऽ कऽ से अद्भुत उपन्यास बनल छै। ओहिमे ओकर अध्ययनके जे ई सांस्कृतिक जे बहुत रास उपन्यास सबमे बहुत रास एलैए, कथो सबमे एलैए, अंग्रेज सबके अंग्रेजके जे बढ़लैए जातिवला जातियोमे जे विभिन्न जाति अछि ओकरो ओकरो ककर संस्कृतिके हिसाबसँ जे देखियै तऽ किछु तऽ बहुरूपता छैहे जे छै से अहाँके सीधा सीधा जे अछि तऽ ओकरो मने मिश्रण कऽ कऽ नव नव चीज जे फोक जकरा जेना अहाँ कहै छियै लोक कहै छै तऽ ओकर सबके प्रभाव जे कथा सब पर तऽ बहुत एलैए। एकटा परिवारके कल्चरके गप छै, जेना काल्हि ओहि दिन काल्हि कहलहुँ जे जतेक बदलाव होइत होइत गेलैए तऽ ओ तऽ एकटा जे मने एहि प्रकारके छियै तऽ एहि दुआरे बहुसांस्कृतिकताके जो सीधा सीधा जेना एकरा ई गप छै कि जे जखन से भऽ गेलै साहित्यमे जे कनि यथार्थ पर जोर जे छै से दैके हिसाब कनि यथार्थ, हालाँकि बड़ा झंझटिया यथार्थ एखनो तक जे छै से यथार्थ बहुत झंझट छै। ई की छियै यथार्थ आ की छियै, मतलब एहि सब तरहके झंझट छै। ओकरा ओ निर्मल वर्मा एकटा हमरा मोन पड़ैत रहै, ओ सबसँ बढ़िआँ कहने छथिन जे यथार्थ पकड़ब जे छै से जो झाड़ीमे जे कोनो पंछी जे छै से फसल अछि आ फड़फड़ा रहल है आ ओकरा एनाके जे छै से पकड़नाइ, तऽ ई एकटा मने ठीके ओ सिम्बल हमरा बड़ बढ़िआँ मतलब लगैए। हँ हँ, निर्मल वर्माके। विद्यापतिक कीर्तलतामे एकटा पाँति एलैए जे छोट ओ तुरका भवकी मार। हँ, छोटो जे मुसलमानक बच्चा अछि हमरा आतंकित करैए। तऽ ई प्रभाव बहुत दिन धक एलै आ एकर प्रभाव ई पड़लै जे मैथिली साहित्यमे जे ओहि धर्म सम्प्रदायक लोक जे पात्र अबै छलैए तकरा एकटा कहै छै हमसभ विलेन रूपमे ओकरा चित्रण करऽ लगलै। एकर पहिल हमरा उदाहरण भेटैए श्रीकृष्ण ठाकुरके छनि चंद्रप्रभा, ओकरा हम कथा संग्रह कहै छियै बहुत। तऽ ओहिमे एकटा महमूद एलैए, ओहिठाम राजकुमार राजा छलाह जिनका देहान्त भऽ गेलनि, तऽ हुनकर बेटा राजा बैसलखिन, तऽ बापक अमलदारीके सभटाके मंत्री सब हटा देलखिन आ जगह पर रखलखिन एकटा दर्जीके। तऽ दर्जी कनिके दिनमे हुनकर सब राजपाटके समाप्त करऽ लागल। कहलकै सरकार की हेतै, ओहिठामसँ तऽ पाइ आबि जेतै, खर्च करियौ ने अपने, खर्चके लुटा देलखिन। अन्तमे हिनका फुरलनि तखन हिनका पिता, हिनका पिताके समयमे जे देवानजी छलखिन हेँ तिनका बजौलनि, फेर राजपाट ठीक भेलै। एहिठाम पात्र खलनायक रूपमे एलै, ओ मुसलमान पात्र। एकर विकास भेलैए, विकास भेलैए जे काली कुमार दासके जे कथा छनि गंगा स्नान, ई 30 ईस्वीके छियै। ई ओहि समयमे जे मुस्लिम लीगके जे प्रभाव छलैए ताहिसँ बहुत महिला सब अपहरण होइ छलनि सिमरिया घाटसँ। ओहूमे की छै तऽ उएह पात्र छै, उएह सम्प्रदायवला छै। काली कुमार दा हरिनंद ठाकुर सरोज छनि गंगा स्नान, ओहूमे इएह समस्तीपुरसँ घेरऽ लगै छै ओकरा, उएह पकड़ाइ छै। किरण जीके छनि चंद्रग्रहण, ओहूमे उएह छै। तऽ खलनायकक रूपमे दोसर धर्मक मुस्लिम धर्मक जे लोक छलैए मुस्लिम लीगक प्रभावसँ से प्रभाव पड़लै। तऽ एकटा एहिसँ अर्थ लगै छै जे ओसभ पूरा हमरा सभक संस्कृतमे पचल नहि छलै। सही बात छै, पचल नहि छलै। मुस्लिम नहि, जे आन क्षेत्रक जे तखन अहाँके ई अंग्रेजक समयमे विभिन्न क्षेत्रसँ लोकसभ मिथिला पर शासन करै हुनकर नौकर सब आबऽ लगलखिन, तऽ ओहो सब से मैथिलके हे दृश्य देखै छलैए, मैथिल संस्कृतके मैथिल लोकके ओकरा प्रति ओसभ अवाच्य कथा सब सेहो बजै छलैए। तकर अर्थ भेलै जे हमरा प्रति ओ भाषा संस्कृति प्रति ओसभ से मिलऽ नहि चाहै छलै। ठीक बात। हँ ठीक छै। तऽ ई केना बदललै? एकर बदलै छै, एकर बहुत बढ़िआँ दोसर खिस्से जकाँ कहब जे छै से एहि दुआरे जे एकर मतलब बहुत ई एकेडमिक बहुत ई नहि हेबाक जरूरत छै, कथे अथिए पर साहित्य पर गप करै छै। आब अहाँ एकरा उपन्यासके देखियौ जे छै से लऽ पहिल उपन्यासके नाम छै रामेश्वर, जेकर लेखक छथि जीवछ मिश्र, 1915 छपलै, जाहिमे अहाँके मुसलमान शब्द मैथिली उपन्यासमे एलै। भाइ तऽ एते गप कहलनि, हम आब उपन्यास कहै छी मुसलमान सब मुसलमान, ई शब्द जे छै से 1915 एलै रामेश्वर उपन्यास। ओहिमे एक लाइन लिखल छै जे ओ जे छै से जे ओकरा जे रामेश्वर जाइ छलाह, ओकर ओहिठाम एकटा मुसलमानके प्रेमिका के ओकरा छीनै छलै, ओकरा ओ एक लात मारलखिन ओहि मुसलमानके, किछु एहि तरहके ओकर प्रेमी या प्रेमी अपन, लेकिन ओ मुसलमान प्रेमिका लऽ जाइ छलै। एकटा एक शब्द छै मुसलमान, समूहवाचकके रूपमे अवतरित भेल मुसलमान जे छै से मैथिली उपन्यासमे। ओ जे छनि हिनकर ई जे छथि, एकर बाद ई हिनकर जे छनि दास रसिक बिहारी लाल दास के जे एलनि ओ कोन उपन्यास छै भाइ? सुमति। सुमति उपन्यास छै। सुमतिमे ओकरा व्यक्तिवाचक संज्ञा भेटलै, ओहिमे रानू जुलादार किदेन सलीब या 2-3 4टा नाम छै जेकर एतबे नामटाके चर्चा छै, मतलब ओकरा व्यक्तिवाचक संज्ञा भेटलै। ओकर बारेमे कोनो कमेंट किछु नहि छै। तेसर उपन्यास एलै चंद्रग्रहण, जाहिमे ओकरा जे छै से अपहरणकर्ताके रूपमे, ओहिमे फेर ओकर अफजल नाम एलै, एकटा शब्द एलै, जाहिमे ओ अहाँके ओ अपहरणकर्ताके रूपमे एलै, कृत्य ओकर एलै, कृत्य एलै जे छै से। तकर बाद धीरे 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 औरो सब उपन्यासमे जे छै से आबऽ लगलै र अन्तमे पूरा उषा किरण खान तक केवल लहरी समाज, मुसलमानके लहरी समाजके उपन्यासे पर आधारित, ओहि पर जे छै से हसीना मंजिल पूरा उपन्यास भऽ गेलै। सर्वस्वांतमे मुसलमान छै, मोरपुरमे मैथिली समाजके एकटा अंग रूपमे पचल जे छै से तफरका सेहो देखाओल छै ओहिमे, जेना मोड़ परके जे धूमकेतमे तफरका जे छै से सोचके तफरका सेहो देखायल छै ओहिमे, जे जेना ओ कहै छै तफरका की छै जे हमर जे आजादी अइ ओ मोड़ परमे छै जे एते सन दिनके बाद आयल, मने ओ 1857के केओ मानै लए तैयार छी, केओ मानै लए नहि तैयार छी, ओ अपन योगदान देबै, एहि सब तरहके चीज जे छै से सेहो। तऽ ओहिमे फेर बहुतो उपन्यासमे तकर बादसँ एकटा मैथिल समाजके अङ्गके रूपमे से एलै। स्वाभाविक भाइ जे ई कहलनि, देखियौ ई तऽ रहबे करै छै धर्मके हिसाबसँ जे छै से, लेकिन सबसँ असल गप छै सत्ता जे छै से ओकर जेहन अहाँके अपन अपना सबके जे संस्कृतिके छलै जे दोसर धर्मके प्रति जे छै से तऽ एकटा ई छलहे ने, एकरा नहि बुझल अछि ओकरा ओ भयानक लगै छै, भयावह पर धर्मो भयावह जे छै से के जे हिसाब छलै। फेर जखन सङ्गे सङ्गे रहऽ लगै छै, सङ्गे सङ्गे रहऽ लगै छै, तखन ओ बुझै छै कि जे नहि ई एते भयानक बात नहि छै जे छै से। दोसर सत्तावला गप छलै, सत्ता तऽ जकर रहतै तकरे, तऽ जहिना ओकर छलै तहिना अंग्रेजोके हिसाब किताबके जे जेहन अंग्रेजके सत्ता एलैए तखन मैथिली उपन्यासमे अंग्रेज सबके केना जे छै से शुरुआत भेलनि हँ, आओर ओकर बाद एखन एखन वर्तमानमे केना अंग्रेजी आओर ई सब चीज जे ओकर जे ओकर बाद आब अंग्रेज खतम भऽ गेलै तऽ आब अमेरिकाके जे हिसाब किताब शुरू भेल अछि, अंग्रेजके अहाँके प्रभावके बाद अंग्रेज तक तऽ जे केलक से केलक, एकर बाद अमेरिका एखन की कऽ रहल छै, अमेरिकन प्रभावके गप भऽ रहल छै ने, अमेरिकनके प्रभावके जे एखन तऽ आब असल जे छै जे संस्कृतिके जे गप कऽ रहल छियै हमसब से तऽ ओ अमेरिकनेके छै। ई शुरुआत तऽ वएह केलकै, ओ इहो बात ओ बुझियो गेलै अमेरिकन, जे अंग्रेज सब ओते नहि केलक, कहलकै कि जे ई तऽ एहन नहि, ई असल छियै कल्चर। ई बात जे छै से अंग्रेज सब तऽ भाषा चाहै छलै जे अंग्रेजी हिनका सबके पढ़ा देबनि तऽ ई अंग्रेज सनके भऽ जेता। मेकाले कहलकै जे अंग्रेजी अंग्रेजी सबके शिक्षा देबनि तऽ ई सब हमरे सब जकाँ संस्कृत हिनकर कमजोर छनि, ई सब नहि बुझै छथिन। तऽ लेकिन एहिठामका लोक की केलकै कि जे अनुवादे कऽ के या जेना कऽ के अंग्रेज बड़ा बढ़िआँ अंग्रेजी पढ़ि लेलकै, तेहन ओकरा टक्कर दिअ लगलै, कहलकै ई सब तऽ टक्कर दियौ छौ, ई अधीनस्थता नहि स्वीकार केलकै। वएह अंग्रेजी पढ़ि पढ़ि के सब लड़ाइ लड़ऽ लगलै, आजादीके लड़ाइ लड़ऽ लगलै। तकर बाद ई बात बुझि गेलै अमेरिकन सब, ओ की केलक जे ओकर संस्कृतिके भेषमे जे छै से प्रवेश केलक। संस्कृतिके भेषमे अंग्रेज सब नहि प्रवेश, लैंग्वेज लैंग्वेज छलै। अमेरिकन कल्चर जते पॉप अथी छै, यूरो ट्रैश जकरा कहै छै, जतऽ यूथ कल्चर जे कहै छै अमेरिकनके हिसाबसँ जे छै से, मतलब व्यञ्जनो सब जे खाइयो पियैके व्यञ्जन सब, बर्गर अब खेलहुँ, अथी बर्गर खा के एलहुँ, कतऽ कतऽ के कोन सब, ई सब तरहके प्रभाव जे कल्चर, ई बुझलकै जे कल्चर एहिना मनुख रहि जायत, लेकिन हम अपन संस्कृतिके हिसाबसँ अपना सनके बना लेबै। तऽ ई सब चीज चलै छै। लेकिन हमरा मने जेना कहलहुँ हेँ जे पहिनेसँ जे छै जे एकटा बहुसांस्कृतिकता जे मूल जे छनि मल्टीकल्चरलिज्म, ई एकर एहिठाम जमीनमे रोपायल छै, हमरा जनैत लगैए। ई केहन केहन बला मोछवला, केहन केहन एला मोछवला गेला, मने से हिसाब किताब छै। कते एता औता जेता जाइत रहता, सब प्रभाव छोड़िके कनि दिन तक हम ओहि हमसब ओहिमे बहियाब, फेर अपन जगह धऽ लेब। ई एकटा अद्भुत अछि हमरा सबके सहनशीलता, सहनशीलता जे छै। बहुत बढ़िआँ अशोक जी ई कहलनि। एकटा छै जे हम एकटाम कहने छलहुँ जे ई कम्युनिकेशनके जे प्रभाव आबि रहल अछि, तऽ माइक्रोसॉफ्टके जे CEO छलैए, अहाँ सबके नाम कहब यौ, की छलैए? सुंदर पिचाई। हैं, बिल गेट्स। तऽ बिल गेट्स कहलकै कि जे हमर जे अश्वमेधी घोड़ा चलल है, एहि अश्वमेधी घोड़ाके अन्तर्गत कोइ स्वतन्त्र नहि रहब, जकरा हम चाहब सएह भाषा रहत, सएह संस्कृत रहत। बिल गेट्स की छै? तऽ ई तरफ जे प्रभाव चलैए, ई जे अश्वमेधी घोड़ा चलल रहै, तऽ एहि अश्वमेधी घोड़ासँ हमरा लोकनि अपन संस्कृतिके जे ई सहनशीलता अछि, सांस्कृतिकताके प्रति हमरा लोकनि जतेक प्रतिबद्ध छी, बहुसांस्कृतिकताके प्रति, तकर रक्षा केना सम्भव छै? छै, समस्या तऽ छैहे से एखने एखने आँय। बिल गेट्स के टक्कर देबऽ के लेल शांतनु सनके बहुत हमर सबके प्रौद्योगिकी में काज करऽ वाला एलै जे बिल गेट्स के भारतीय संस्कृति के ग्रहण करऽ पड़तै। नहि, ठीक छै, तेना डेवलप कऽ लेतै ने, जेना जेना अंग्रेज सबके जेना अथी हमरा सब जे छै से जे पचा लेलियै, अंग्रेज लेलियै, ओकरा हम जे कहलहुँ जे छै से अंग्रेज जेना लेलकै सबटा चीजके, तहिना एक एकरो बिल गेट्स अमेरिकन, मूलतः तऽ अमेरिकने, सएह हम गप कहलहुँ ने। एखन अहाँके टेक्नोलॉजिएके जे छै से जे सबटा ए आई ते आई ई सबके गप भऽ रहल छै जे छै से, आ सब कहै छै जे चीन सबसँ आगू बढ़ि गेलैए, किदैन तक ब्लैक किदैन कहै छै ओकर बना लेलकै, ओतऽ अथी छै ओ छै, 50 टाके गप भऽ रहल छै एहिठाम, हम ई छी ओ छी, ई सब सबटा चलैत रहै छै। मने ई बात जरूर छै जे कनिए दिन तक बुझायत जे व्यापारमे आर्थिक स्थितिमे मने बात छै, लेकिन एहिठामका एकटा बेस लाइन हमरा तऽ सब दिन लगैए जे एहिठामके जे विविधतामे एकता आओर एहि सब तरहके चीज सबके जे एकटा बेस लाइन एतऽ बनल छै ने, से मने बहुत बढ़िआँ छै। एकटा नींव एहिठाम बहुत बढ़िआँ छै, मजबूत छै। ताहि दुआरे अहाँके थोड़े बहुत एम्हर सेम्हर एम्हर सेम्हर होइ छै, कनि दिन लगै छै, आछन्न मोन हैत जे छै से जे की भऽ गेलै, नहि भऽ गेलै, ओ आबि गेला, किछु दिन हुनकासँ जे छै से मित्रतो भऽ जायत, हुनकासँ ग्रहणो कऽ लेबनि आ फेर अपना अपन जगहपर जे छै से। हम दू टा कथा नाम लेने छलहुँ हेँ। एकटा कथा छै बाल सङ्गी, ई 1941 ईस्वीके कथा छै। ओहिमे 3टा बच्चा छै, एकटा ब्राह्मण बच्चा छै, एकटा छोट जातिक बच्चा छै, एकटा मुसलमान बच्चा छै। तीनू बच्चा जाइ छै मेला देखै लए। ब्राह्मण बच्चा कहै छै कि माय गे हमरा देखी छै, एकटा मेला देखऽ जायब हम ओतऽ। तऽ गेलै, रास्तामे करै छै कि जे ओहो दुनूटा ओकरा चूड़ा देलकै खाइ लए। तऽ चूड़ा लऽ कऽ रास्तामे तीनू गोट बच्चा खाए लगलै। ई ओकर बाप पंडीजी देख गेलखिन। जखन देख गेलखिन तऽ घर पर खन एलै ओ, तऽ ओकरा से गोबर आ बालू तते ठुसौलखिन जे दुखित भऽ गेलै ओ, मरनासन भऽ गेलै। कहलकै एहन बेटा लऽ कऽ की करब हम, विधर्मी भऽ गेल दी, अनकर छुअल चूड़ा फाँकि लेलक। अन्तमे ओकर माय जे छै तकरा होइ छै कि जे ओ रहीम या किछु नाम छै, ओकर माय कहियो अङ्गनासँ बाहर नहि गेल छलखिन हेँ। एना एसिमिलेशन भेलै, तकर ठीक ठीक बात कहै छी जे ओ अङ्गनासँ कोइ बाहर नहि गेल छलखिन हेँ। ओ अङ्गनासँ बाहर गेलखिन, हुनका कोइ कहलखिन कि जे रहीमके जे माय छै से बड्ड जादू टोना जनै छै आओर बच्चा सबके ठीक करै छै। तऽ चल गेलखिन ओकरा अङ्गना आ कहलखिन जे हमर जे बच्चा अइ ओकरा एना एना भऽ गेलैए, चलू अहाँ जल्दी। कहलखिन हम केना जेबै? नहि नहि अहाँ चलू। आ ओ ओकर रहीमके माय अबै छै आ ओहि बच्चाके माथ ठोकि दै छै आ बच्चा ठाढ़ भऽ जाइ छै। तऽ जे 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 ब्राह्मणी कहियो अङ्गनासँ बाहर नहि गेल छलियै से रहीमक घर गेलखिन, आ जे रहीमक माय कहियो एहि ब्राह्मणक घर नहि आयल छलाह से एलखिन आ बच्चाके ठोकि देलखिन। ई मतलब मैथिलीके पहिल कथा छियै एहि तरहक जाहिमे से एसिमिलेशनके गप भेलैए। कि जे मने स्त्री स्त्रीमे एहि तरहके चीज नहि रहै छै, नहि रहै, ई सब पुरखेके माध्यमसँ प्रवेश करै छै। इहो एकटा मने सत्यो गप कहलहुँ, किछु किछु फैक्टो छै ओकरामे, बहुत जाति धर्मके मने ओहि हिसाब किताबमे तैं मातृत्व मातृत्व नहि, अथी के जे नहि, तैं हिसाब स्त्री जाति अलग छै ने। जातिये अलग छै, सेहो सेहो भऽ सकै छै, सेहो भऽ एकटा सकै एकटा छै। ललित के कथा छनि रमजानी, एक्का चलबै छै। हँ। हैं? ओ की कहै छै, हम तऽ मजदूर छी, हम तऽ हम ने हिन्दू छी ने मुसलमान छी, हम ओ तऽ एकटा वर्ग के वर्ग छी, हम तऽ मजदूर छी हम। हँ, वर्ग के। तऽ केना ई धर्म के एसिमिलेशन मिलैत गेलैए, सांस्कृतिक संबंध ठीक होइत बात छै, गेलैए, तऽ वर्ग के तऽ तकर तैं तऽ एकटा छी। ठीक बात छै। आ ओ एकटा ओकरा चेंज बहुत बहुत कहानी सब छै, बहुत मने एकटा नाम हुनकर छनि उषा किरण खान के टुगड़ी। हँ, टुगड़ छै। टुगड़ कथा छनि। ओ तऽ ओकर व्यासे जी से लिअ, ओ फातिमा शेख जे छै से बहुत रास चीज, बहुत खिस्सा छै। सैदा हमीदा। सैदा हमीदा। सैदा हमीदा हुनकर बहुत छनि जे प्रसिद्ध। 45-46 ईस्वी कथा छनि। सैदा छनि, सैदा विभाजन हमीदा। जखन भेलैए तऽ ओ जकर पात्र छै से ओकर बच्चा से हमीदा से ओकरा राँचीमे भेंट होइ छै। आओर विभाजन भऽ गेलै, चल गेलै कराची, चल गेलै रावलपिंडी, चल गेलै। आ ई जे पात्र गेला ओहिठाम हिनका अपहरण कऽ लेलकनि, टिक टिक देखलकनि, अपहरण कऽ लेलकनि, आब हिनकरा गेले छथि। ओ देखलकनि अरे हिनका तऽ बच्चामे हम देखने छियनि, हम हिनका तऽ एहिठाम रहता तऽ हिनका तऽ रातिए मारि काटि देतनि। तऽ ओ करै छै सैदा, दुनू बहिन करै छै कि जे हुनका से चोराके माथ ताथ मुरेटा बान्हिके हुनका कहै छै जल्दी भागि जाउ एतऽसँ अहाँ। तऽ ई जे मानवीय संवेदनावला गप लै, सांस्कृतिक समन्वयके गप लै, सेहो हमरा लगैए कि ठीक, ठीक, ठीक। तऽ एकर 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 विकास मानि लिअ आजुक सन्दर्भमे हमरा लोकनि चर्चा करी तऽ एकर ई कतेक एकर सार्थकता छै एकर विषय वस्तुक दृष्टिसँ। सार्थकता तऽ छैहे, मतलब ओ एक की अथी जे की बिन्दु छलै अहाँके जे? हमर बिन्दु छल जे विभिन्न सांस्कृतिक जे समन्वय छै अपना एहिठाम देश भेल छै, समाजमे भेल छै, ताहिमे तऽ बहुत ओकर प्रतिकूल स्थिति सेहो उत्पन्न होइत रहै छै। तऽ ओहि प्रतिकूल स्थितिमे एकर जे रक्षा केना सम्भव छै ई, आ रक्षा करब कतेक उपयुक्त छै? देखियौ, जेना कहबे केलहुँ जे समाज जे छै से इएह अपन स्त्री पुरुष समाज तऽ बहुत रास चीज सबके, जेना नदीके धार, प्रकृति मनुख जे छै से प्रकृतिसँ सीखै छै, प्रकृति मनुखसँ सीखै छै, सबटा छै। धारमे जे जते जते नदीमे बहुत रास कचरा फचरा दुनिया छै तऽ ओकरा लहरि अबै छै, ओकरा मतलब बल पर पटकि दै छै, बाहर कऽ दै छै। तहिना अहाँ देखबै जे इहो जे समाजके जे बहुत रास जे जकरा जे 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 मतलब जे कहै छै जे एहन एहन चीज जे जे अहाँ अलगसँ ओहि टोपे कोनो चीज अहाँके शरीरमे कष्ट बढ़ि जायत तऽ ओकरा जे छै से शरीरो अपन अपनेसँ स्वतः कोनो व्यवस्था सेहो करै छै। एहि तरहसँ तैँ समाज पर आस्था हमरा सबके रखैके चाही। मने ई गप जे छै एकटा व्यक्ति भऽ सकै छै जे अलग अलग होइ, लेकिन समाज पर आस्था हर नहि हटबाक चाही। जे समाज अहाँके जे छै से जखन कि देखाइत दैत रहै छै जे कते तफरका भऽ गेलैए, कते विभिन्न तरहके बाट बट बखवारा भऽ गेलैए, लेकिन एखनो अहाँ जे 10 गोटाके बजेबै, 10टा जे पंच गामेमे या आन ठाम 10 गोटा जे छै तऽ ओहिमे से तरह तरहके होइसँ एकटा अहाँ कन्क्लूजन जे छै से निकालल जा सकै छै। आ ई तैँ समाज पर आस्था हमरा लगैए जे एकर अलावा आओर कोनो दोसर मने उपाय व्यक्ति केना एकर प्रतिकूल प्रभाव पड़ै छै समाज पर के देश पर। एकटा उपन्यास छनि मणिपद्मके नागभूमि। हँ, नागभूमि छनि। नागभूमि उपन्यास छनि। ई नागालैंड पर छै ई। आ नागालैंडमे जे मिशनरी शक्तिके, चाइनीज शक्तिके जे प्रभाव पड़लै, ओ केना देशक के विध्वंस करै वास्ते केना ओ कार्यक्रम करै छलैए, केना लोकके अपहरण कऽ के ओकरा अपना अपना पाइटमे अनै छलैए, ताहिपर बहुत सुन्दर छै नागभूमि। तऽ यदि हम ने कहै छियै जे बहुसांस्कृतिकताके महत्व दै छी हम, मानि लिअ अहाँ नहि महत्व दैत होइ, तखन अहाँके हम अपनाबैत रही, अहाँ हमर से जड़ि कटैत रही। ओकरे ने ओकरे डिकल्चरिज्म सेहो छै ने। जे से अहाँके कते डी करबै उपयुक्त तऽ हेतै? हँ, छैहे उपयुक्त केना हेतै, ओ गलत गलत बात छै। डी अहाँके कोनो एकटा जोड़गर जे छै से एहि सङ्गे, लेकिन ओहि सङ्गे मिलल छै गप जे जेना जोड़गरके केओ अबै छै, ओकर जोड़गरके जे संस्कृत छै अहाँके संस्कृतके हड़पि लिअ चाहैए। जे जे डिकल्चर जे अफ्रीका अंग्रेज सब जे छै से साम्राज्य गेलकै अफ्रीका सबके, ओकरा पूरा ओकर कल्चर ई सबके नष्ट कऽ देलकै। तऽ डिकल्चराइजेशन जेना अहाँ मल्टीकल्चराइजेशन कहै छियै तेना नहि, नहि, डिकल्चराइजेशन ई ई जे भेलै से अहाँ प्रकट रूपमे करै छियै ने। हँ। आ ई गुप्त रूपमे करै छै। एकरा अहाँ आश्रय दै छियै, ओ अहाँ गुप्त गुप्त रूपमे अहाँके से राष्ट्रके हितमे, अहाँके समाजके हितमे ओ काज करैए। ओ तऽ ओ तऽ बहुत रास चीज जे छै से तऽ एकर ताहि लेल तऽ हमर अहाँके सभटा व्यवस्था अछि ने। तऽ जेना नागे भूमिमे तऽ ओकर सभटा केना पकड़ा गेलै, ओ सभटा केना एहिठामके हमर से रॉ आओर हमर जे छै से जे सरकारी जे व्यवस्था अछि, रॉ अछि, सीबीआई अछि, दुनिया अछि, ओकर जे अथी समाजके जे छै या समाजके लोक ओकरा केओ जे एंटी नेशनल एक्टिविटीज जे करतै मानि लिअ, तेकर लेल तऽ एहिठाम प्रशासनके व्यवस्था रहै छै ने। तऽ ओहि रूपमे ओकरा ओकरा पकड़तै आ तखन ओकरा हटेतै। ई तऽ व्यवस्था रॉ वाला गप कहलियै अहाँ, तऽ हम मणिपद्मके किछु दिन हम पढ़लहुँ, ओहि बीचमे हम राजी सिनेमा देखलियै। मणिपद्मके एकटा एहिना छै जे एकटा लड़की चाइना गेल छै, पूराके पूरा ओ सिनेमेके स्टोरी छलै। ओ ओही तरहके तऽ तहियाके समयमे ओ सब स्टोरी से सिनेमा प्रभावित जकाँ। हँ हँ, कहि सकै छियै, स्टोरी लेकिन तऽ ओहि बढ़िआँ लिखल। समयमे, ओहि समयमे अपन सबके मैथिलीमे एहि तरहक सोचके सोच तक नहि, वो बहुत रास देखियौ मणिपद्मके जे नहि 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 आब हुनकर नाम फुट नहि फुट मोन फुट फुटपाथ सिनेमा छनि, भिखमंगनी सब पर, भिखमंगनी परम्परा पर जे छै से पूरा ओकर भिखमंगा सब पर उपन्यास छै। तऽ अलग अलग हिसाब छै पूरा। आ हुनकर पुराने जे ओ जते जे छै लोक लोक गाथा पर जे जते बला छै ओते स्पेशल छै, ओ तऽ आन कोनो भाषामे एहि तरहके हिसाब नहि छै। आयल छै। हँ, सबटा सबटा तऽ एहिमे तऽ पूरा छै। तऽ बहुत कल्चर एहिठामका तऽ ई मानैके पड़त, पूरा साहित्यके जे हिसाब अछि ताहिमे जे एसिमिलेशनके तऽ बहुत मने हिसाब किताब। किछु कहऽ चाहबै? एखन अचानक मे दिमागमे एलै हँ, बहुसांस्कृतिकता, हमरा शब्दके कहैमे कनिए दिक्कत होइ छै। मल्टीकल्चरलिज्म, मल्टीकल्चरिज्म कहि लेबै बढ़िआँसँ। हम एकटा उदाहरण दिअ चाहै छी। अचानक जे अपने सब कहै छलियै तऽ हमरा हमर बियाह मोन पड़ि गेलै। तऽ हम अपन बियाहमे तैयारी अपने करने छलियै, कियाकि बाबूजी बाहर छलखिन। तऽ सबसँ पहिने तऽ भगवतीके घर बनलै, तऽ सरिसोसँ सब एलखिन बनबैवला सब, मुस्लिम रहै छलखिन ओसब, नूर मियाँ छलखिन, नूर मोहम्मद, ओसब बनौलखिन। एकटा अथी एलै कल्चर, ओ अलग तरहके भेलै। फेर जे गुआ मल्लाह लहठी हुनके सबके बनौल छै। फेर भेलै जे अहाँके बसनी सब कुम्हारके ओहि जातिके बनौल। ओ जे बियाहके जे डाला, मोनी, पथिया अलग हुनका सबके बनौल। हर एक चीजसँ अपना सबके जरूरत पड़ैत गेलै, ओ सब मिल कऽ की ई चीज जे छै इहो एहिमे अबै छै, हमर से प्रश्न छै। निश्चिते होतै। बहुसांस्कृतिकता यहाँ भेलै की? देखियौ, नहि, ओ तऽ अहाँके एकटा अपन जे बियाहके पर्टिकुलर एकटा बियाहके आओर अथवा कोनो जे अथी छै तकर जे छै से जे ओ व्यवस्था सब छै। सामाजिक हर सामाजिक के परस्पर अन्योन्याश्रय। सामाजिक हँ, भेलै ओ। दोसरसँ सम्बन्ध छै नहि सब बहुत। ओ सब तऽ एके सांस्कृतिक भेल, ओकर हँ। सामाजिक रूप सब ओकर समन्वय भेलै ओ। पारस्परिक जे बंधन छै। सामाजिक समरसता भेल ओ। हँ। अच्छा। मिथिलाक संस्कृतिमे जे सामाजिक समरसता छै, के गप होइ छै से तकर से ओ ई तकर ओ भेल भेल ओ। अहाँके सर्वोत्तम उदाहरण। हँ। ई एहिमे नहि ने एलै। जेना नहि नहि, एहिमे नहि बहुत संस्कृत, ओ तऽ भेलै जे ओ जे छै जे ओ तऽ अपना मिथिलामे पसारी पसारी सिस्टम अछि अहाँके। पसारी सिस्टम छलैए, जे छै पसारी सिस्टम जे छलैए ओ छलै जे मानि लिअ अहाँके सत्य जाति धर्मके लोक अछि, ओहिमे ओकर अहाँके कोनो काजमे जनउ होय, बियाह होय, किछो मूड़न होय, किछु होय, ओहिमे सबके जरूरत पड़ै छलै। अहाँके डोमके जरूरत पड़ै छलै, अहाँके डाला चंगेरा लऽ कऽ अबै छलै। अहाँके जे छै से मतलब चमार जाति छै तऽ ओकरा जे छै से ढोल पिपही आ दुनिया जहान, ओकर बहुत रास ओकरो पूरा सम्मान छलै। ओहि लऽ कऽ जे छै से पूरा सम्मान छलै जे छै से। चलै छलै। हँ, तऽ तहिना जे छै से आरो अहाँके ओ जोलहा से अहाँके जनउ अथीमे पहिने छलैए, मतलब जोलही धोती जे छै से अबै छलै, से अहाँ अठमी फेटा पहिरै छलै, पहिरै छलैए। तऽ ई सब एकटा पसारी सिस्टम छलै जे समाजके जोड़िके, आ ओकरो पाइ तऽ छलै नहि लोकके, तऽ ओकरा अहाँके आठ मतलब एक खेतमे जे छै से आठ आठम भाग, फलाँ भाग, ओ हमहूँ सब देखने छी। लास्ट तक जे छै से नौआ ओकरा छोड़ल रहै छलैए, ओ अपन अहाँके ओकरा काटिके लऽ गेल। ई तऽ एकटा ओहिठामका समाज छै। असलमे छै कि जे हँ ओहो कहियो ने कहियो भेल हेतै। हँ हँ, ओहो एसिमिलेशनेके अथी छियै। हँ, ओकरे परिणाम छियै। ओकर हमर मुँह पुरखा सब ओकरा एहि तरहक व्यवस्था, समाज व्यवस्था बना देलखिन जे सबके जे छै से ओहिमे समन्वय समन्वय भऽ जेतै जे छै से। लेकिन ई छै जे मतलब जेना बाहरसँ खास, अरे तकरा तऽ शुरू करबै अहाँ वेदेसँ जे शुरू करबै तऽ वेद आ एहिठाम ई जते एखने ओ ई की नाम छै ने, ई बड़ा बढ़िआँ विदेह माधववला से शुरू केने छलाह ओ जे गप जे छै से, की नाम छी अहाँके? हम विकेश नाम छी, बहुत बढ़िआँ। तऽ ईसब गप सब छलैए। तऽ ई पूरा मिथिलामे तऽ अहाँके कि ई जे किरात आ कोल भील सबके जगह छलैए मिथिला क्षेत्र, किरात आ कोल भील सबके जगह छलैए। आ वैदिक वाला जो मेधा आबि के एला, वैदिक जे एला है जे छै से ताहि तरहसँ आदिवासी ओकरो ओकर एसिमिलेशन भेलै। मंत्रपुर मंत्रपुर ओतहिसँ चलू भाइ, आब अहाँके तेहन तेना अथी शुरू कऽ देलियै तऽ आब तऽ मतलब ओ मंत्रपुर उपन्यास जे छै, मंत्रपुत्र मंत्रपुत्र मायानंद मिश्र के जे छै से अहाँके ओ ओकर जे एसिमिलेशन छै, मार्वेलस उपन्यास छनि मंत्रपुत्र जे छै से। मने इनकर एक हिसाबसँ हमरा पहिने हमसब अथी केलियै, बड़ा इतिहासमे चल गेला फलाँ चिलाँ, ई सब बात हमसब जे जखन छलहुँ एकटा आइडियोलॉजीके हिसाबसँ जे छै से एहन बढ़िआँ ई इतिहासके गप किया लिखलखिन से सब कनि हुनकर विरोधमे। लेकिन हम पढ़लियै तऽ बादमे जे है से ओकरा लिखबो केलियै ने इतिहासोमे अपन जे बहुत जरूरी उपन्यास छलनि। आब जेना हम ओहिमे बुझलियै कि सिनूर कतऽसँ आयल, तऽ सिनूर वैदिक वस्तु नहि छी, सिनूर जे एलै देवी नहि छी, देवी नहि अछि हमरा एहिठाम। तऽ अहाँके मैथिल तऽ अद्भुत समन्वय छै एतऽ, ओतऽ ओ किरात कोल भील ओकरा कोन कोन संस्कृत कहै छै भाइ, वैदिक आरो दोसर? उत्तर वैदिक छै। नहि नहि, उत्तर से नहि, नहि वैदिक के अथीमे जे नहि, लेकिन जस्ट हम अथी भऽ रहल छी जे किरात कोल नहि नहि, किरात कोल भील सब जे हमर सबके मूल द्रविड़ो नहि, द्रविड़ तऽ अलग भेलै। हँ, आदिवासीए से मतलब छै। हँ, अनार्य आर्य, हँ शब्द शब्द यस, केओ मोन पाड़ि देलनि हमरा। असली जे छै से ओहि जगह नहि, आर्य पर नहि पहुँचै छलहुँ, ताहि दुआरे आर्य करबै तऽ अनार्य जे छै से जे छलैए ओकर जे एसिमिलेशनके जे गप मंत्रपुत्रमे आयल छै। जेना ओ सबटा तऽ खाली अथिए करै छलै, तऽ होम तोम ई सब करै छलै, तऽ अहाँके यज्ञ यज्ञके हिसाब वैदिक सबके छलनि हेँ। आ ओ मूर्ति पूजा करै छलै, ओकर मातृसत्तात्मक समाज छलैए। ई पितृसत्तात्मक वैदिक जे छै से पितृसत्तात्मक समाज छलैए। आब अपना एहिठामके हिसाब मैथिल सबके हिसाब किताब सोचि लियौ। बेसी आब ओहि दिन जा रहल छी, एते मात्र नहि नहि, स्वीकारितेमे अछि, मने अथी ठीके कहि रहल छथिन। मतलब एहिठाम मातृसत्तात्मक समाजके जे छै से ओकर बेसी प्रभाव अछि, हमरा मतलब से एहि हिसाब किताब देख रहल छी। लेकिन एहनो बात नहि छै जे जते अहाँके आचरण छै श्रुतके आओर अथीके जे छै से सबटा देखै छै वैदिकके छै। लेकिन गोसाउनवला जे सिस्टम अछि, गोसाउन पर काज नहि भेलै एखन तक मैथिलीमे। ओ हमर ससुर ओ कहै छी संजोगसँ ओ कहै छलखिन, लेकिन हमरा सब ओतऽ ओतऽ पावर नहि अछि। लेकिन ओहि रूपमे जे मिथिलाके गोसाउन पर काज होइ ओकर ओ अलगे हिसाब किताब छै जे छै से जे अलग अलग जे गोसाउनके अपन अपन हिसाब अथीमे छै। तऽ एकर सबटा ककरा एते आब कोन सेहो बात अछि जे एते तफरका करैके जरूरत की छै। हमरा ई बुझैके जे आइ जे अछि अछि, मतलब ई सबटा एते दिनके हजारो वर्षके जे हिसाब किताबसँ अहाँके आयल अछि, कोन कतऽसँ हम ई ग्रहण केलहुँ हँ, कतऽसँ हम त्याग केलहुँ हँ, तऽ एकर बहुत बेसी चिन्तो नहि करैके बहुत जरूरत छै, से हमरा बुझाइए जे छै से जतऽ तक एलहुँ एलहुँ, फेर आगूके आगेके सुधि लेब, मने से हमर जे अंतिम दूटा भइए गेल, स्थापत्य भइए गेल, तेसर स्थापत्य अछि। स्थापत्य शब्द विन्यास, शब्द चयन, वाक्य विन्यास हम करै छी, एकरो प्रभाव हमरा पड़ैए। एकर छै 5टा एकर बिन्दु छै। पहिल छै जे ऋण ग्रहण, पैंच उधार शब्द लै छी हम। दोसर छलै विदेशी शब्दके इटैलिक्समे पहिने लिखल जाइ छलै, आब लोक नहि लिखै छै। जे वस्त्र परिधान छै तकरो प्रभाव पड़ल अइ। आ सम्बन्धवाचक सूचक सेहो बहुत सम्बन्ध पड़ल अइ। बाबूसँ डैडी पापा भऽ गेला, एना छै, डैडी गाम भऽ गेला। आ भोजन विन्यास सेहो कहबे केलनि जे ई खा के लहुँ हेँ। तऽ ई कहै छै जे हमर कहानी सबमे रहै। हँ, तऽ हम ई कहै छी जे हम शब्द जे पैंच उधार लै छी हम, जे हमरा अपने बाड़ी झाड़ीमे उपजैए तकरा हम त्यागि दै छी आ पैंच उधार लऽ लिअ लगै छी हम। ई तऽ ई कतेक भाषा संस्कृतिके लेल ई कतेक ई उपयुक्त छै? भाषा संस्कृतिक संरक्षणक दृष्टिसँ कतेक उपयुक्त छै ई? देखियौ, अहाँके भाषा आओर संस्कृति आ समाज, समाजके अक्सर हमसब जे छै से भाषा संस्कृतिके फेलमे जे छै से बिसरि जाइ छी। समाजके अपन एकटा गतिशीलता छै, ओकर जे छै से ओकर जरूरत छै। ओ अहाँके अपन मजबूरी, अपन व्यवस्थाके कारण अहाँके कखनो लोहनामे रहैए, कखनो पटनामे रहैए, कखनो बक्सरमे रहैए, कखनो भोपालमे रहैए, है ने? तऽ ओकर से तऽ ग्रहणशीलता आओर सबटा चीज चलबे करतै जे छै से। तऽ हम एखन बाड़ी झाड़ीके एकटा पटुआ सागके हुनका बीजेके खेबाके मोन हेतनि तऽ समस्या भऽ जेतनि। पटुआ साग पता नहि एहिठाम भेटै छै कि नहि भेटै छै। तऽ बाड़ी झाड़ी मने सिम्बले भाय अथिएके रूपमे हम अहाँके कहि रहल छी, एकरा बहुत मने हिसाबसँ जे छै से मानि लियौ पटुआ सागके जे छै से जे खेबाक इच्छा हेतनि, बिरिया तऽ भऽ सकै छै ओतऽसँ बगवाके जे छै से एतऽसँ कुम्हरौरी जे छै से ओहूठाम बना लऽ सकै छथि, या ओतऽसँ गामसँ चल ओतऽ। आब अपना हमरा पटुआ साग केना कत, हमरा जेहन पटनामे रहै छी कते दिन भऽ गेल, तऽ हुनकर की स्थिति हेतनि मानि लिअ पटुआ साग खेबाक। हँ, तऽ ई बाड़ी झाड़ीसँ सेहो कनि बाहरो निकलैके हमरा होइत रहै कि बनैके जरूरत छै। बाड़ी तऽ अहाँके आधार छी, आधारके जे छै से हमरा सबके नहि बिसरि जेबाक चाही, ई बात जरूर छै। लेकिन एहिपर जते तिलिया फुलिया लागै आ दुनिया जते जे छै से सबटा चीजके ग्रहण करी, ताहिमे कोनो रोक थोड़े छै ओकरा सबके लऽ के। लेकिन एकरा बिसरबाके नहि चाही जे छै से बाड़ी झाड़ी सबटा हम जे चलानीय वस्तु लिअ लगबै। हँ, तऽ ओकर अपन मूलके बदल प्रकृति बदलि जायत से तऽ नहि हेबाक चाही। तखन हमर संस्कृति भाषा नहि नहि खत्म भऽ जायत, खत्म भऽ जेतै ने। ओकर रक्षा चाही। अर्थात जे हमरा अपने अछि तकर उपयोग अपन करी, हँ नहि अछि तखन हम ली हम ओकरासँ। स्वविवेक हेबाक चाही जे की सही अछि। नहि, हमरा एक गोटा एखन एहि सङ्गे सङ्गे एकटा एकटा हमरा केओ शोधार्थी छथि, ओ मने जे हमरे पर अथी कऽ रहल छथि, हमरा शिवशंकरके तुलनात्मक अध्ययन जे छै से कथा, हँ, मिथिला यूनिवर्सिटी। तऽ ओ अहाँके क्वेश्चनर जे छै, हँ, मनोज पंडित, हँ हँ हँ, तऽ ओ अहाँके हमरा एकटा चीज, एकटा क्वेश्चन छलै, क्वेश्चन आयल छलै ने। हालाँकि बहुत कएटा चीज छलै, जेना हम अहाँके सब कथामे अहाँके जे ई जे पैघ उच्च वर्गके कहानी जे लिखै छथि, सेहो उच्च वर्गके लोक सेहो उच्चे वर्गके खिस्सा सबके ओहिमे परिवेशके, सामाजिक परिवेशके लिखै छथि, आ निम्नो वर्गवला सब उच्चे वर्गके लिखै छथि, से किया? खैर, हुनका हेजीमनीके ई सब चीजके थोड़े ओकरा बुझै कि आधिपत्य जे होइ छै, हेजीमनी छै पूरा मैथिली पर, एकटा उच्च वर्गके मने एकर एकटा बनल छै जे छै से ई हिसाब छै। लेकिन ओहिमे ओ अहाँके ई जे बाहर जे चल जाइ छथि, अहाँ अपन शहरोके कथा लिख, मने शहरोके गाममे आ गाम ई जे गामसँ शहर चल जाइ छथि, तऽ से अपन परिचित जे छै से केना बचाके रखै छथि, ई बहुत कठिन। तक ओकर पूरा ठीकसँ हुनकर हम अथी कहलियनि जे छै से परिचित मने रखाके बचाके रखनाइ बहुत कठिन छै। ओकर लोकसब प्रयास तऽ कऽ रहल छै, लेकिन एकर कहानीमे केना हेतै जे परिचित बचेनाइ, तऽ ई छै। जेना हमरा हम अपन कहानी सबमे कए ठाम चलि गेला, विदेश चल गेला है, कलकत्तामे रहै छथि, लेकिन ओ ओहिठाम ओकरा ओहिठाम ओ मित्र अहाँ देखा सकै छियै जे ओतऽ जे गेलथि तऽ हुनका जे जलखै देलखिन हेँ ताहिमे ओ बस जे छै से मिथिलाके बस छी। मने एहि रूपमे अपन एकटा आइडेंटिटीके जे छै से ओहिठाम रहैके अहाँ जे जीवन जीबै छी, अहाँ जुड़ शीतल करै छी। अहाँ सतुआइने एहिठाम उज्जैनमे जे मानि लिअ अहाँ एकरा मनेलहुँ हेँ, तऽ ई अहाँ अपन संस्कृतिके ओहिठामसँ लऽ कऽ एहिठाम एलहुँ, एकरा अपन परिचितके परिचिते लए ने आ परिचिते लए ने सभठाम एहिठाम सांस्कृतिक जे मैथिल सबके संगठन जे बनै छै, बात बनै छै, ई सब कऽ कऽ एना होइ छै, तहिना कऽ कऽ। एहिपर एखन बहुसांस्कृतिकतापर से कतेक बेसी संकट लगैए अहाँके? एहिपर अहाँ से बहुसांस्कृतिकता पर सबसँ पैघ संकट छै एकरूपताके। अच्छा, तऽ किया ई एकरूपता केना कतऽसँ आबि रहल छै? वएह एकरूपता जे छै से सब चीज एक होइ तकर जे छै से बहुसांस्कृतिकताके तकर क्षरण करतै। आओर जेना कहलहुँ हेँ जे सत्ता सब दिन जे जकर हाथमे सत्ता रहलैए ओ अपन बात मनबै छै, से कोनो समयमे रहलैए, जाहि समयमे रहलै ओ अपन बात चलबै छै। एखुनका सत्ता जे एकरूपता पर जोर देतै बेसी तऽ ओ बहुसांस्कृतिकताके पर जोर जरब पड़बे करतै। हमरा सब भऽ गेल, आब अहाँ सब। एकटा एहिमे की छै सर, एकरा थ्योरी कहै छै, रिटजरके एकटा सिद्धांत छै, सोशियोलॉजिस्ट भेल छथिन, हुनकर नाम ओ जे सिद्धांतके नाम देने छथिन मैकडोनाल्डाइजेशन। ओहिमे की छै कि जेना हम पटनामे मैकडोनाल्डमे गेलहुँ, जे खेलहुँ सएह दिल्लीएमे खेलहुँ, सएह गामोके मैकडोनाल्डमे खेलहुँ आ जे रोडक कातमे, तऽ एहिसँ की छै कि हमर विविधताके क्षरण होइ छै एहिसँ। एहि विविधताके बचाबऽके हमरा सबके जरूरी छै, कियाकि वएह हमर पहचान छै, हमर आइडेंटिटी वएह छै। ओकर एकटा खिस्सा हम सुना दै छी। एकटा सुना दियौ, सुना दियौ। सएह भऽ जेतै, ओहिसँ भऽ जायत। हँ, कहि कऽ। हँ, तऽ मतलब ओहि आइडेंटिटीके बचेनाइ जरूरी छै, कियाकि आइ सब घरमे एके सनके डोसा, एके सनके इडली, एके सनके अहाँके सब चीज जोड़गर के। देखियौ, सत्ताके शब्द हमर ई अछि, जोड़गरके जे संस्कृति छै ने एहिठाम भारतेमे, जे एक्चुअली अहाँ कहबै जे सत्ता सत्ता एखन ककर चलि रहल छै, सत्ताके जे गप करबै तऽ ककर चलि रहल छै, तऽ सेहो बात सबके स्पष्ट अछि। वएह बात अहाँ कहि रहल छी, ओकरा बड़गर शब्द जे लऽ लेलहुँ तऽ सत्तेके हिसाब किताब छै ने। मानि लिअ अमेरिकाके कहै छै लोक, चीनके दूटा पैघ अथी छै, हिसाब किताब छै, तऽ एकरे दुनूके ने सत्ता छै। एकरो जते टैरिफ वार होइ, चाहे जमीनी वार होइ, या जते वार होइ, से तऽ ओकरे सबमे चलि रहल छै ने। मतलब जे सत्ताके हिसाब किताब छै, ओकरे प्रभाव चलि रहल छै। लेकिन ओकर फेर क्रिया प्रतिक्रिया होइ छै, फेर हमसब कॉन्शियस होइ ठीक छै भैये जे अपनाके ताहि दुआरे सब चीज के प्रति, सब जाति जनजाति, फेर ओकरा ओकरे फेर हमसब ओकरा निकलि बाहर निकलि जायब। भारतके तऽ तेहन सएह ने मजबूती रहलै अपन के हमर सबके संस्कृति। नहीं नहीं, एकटा चीज सर हमरा एकदम दिमाग से निकल रहा है तत्काल, न्यू एज गुरु के जे एखन संकल्पना छै पूरे भारत में, जेनाकि हमसब मध्य प्रदेश में छियै तऽ बाबा बागेश्वर धाम छै, मतलब हुनकर जे अथी छै चलि रहल छै, या अहिना जतेक महिला सब आबि रहल छै तऽ ओहिमे तमाम तरहके ई देवी जी ओ देवी जी। अहाँ एकटा चीज देखबै भारतवर्षमे लऽ कऽ कि अपन एथनीसिटीके लऽ कऽ, अपन लोकल कल्चरके लऽ कऽ ओसब बहुत साकांक्ष छै। जे हिन्दीके विकास हमसब केओ गोटा संविधानमे लाबि कऽ एते नहि कऽ सकल छलथि, ओ पूरा की कऽ रहल छथिन अपन रामकथाके माध्यमसँ, कन्हैयाके माध्यमसँ, प्रवचनके माध्यमसँ गाँव जवारमे जाकऽ ओ की कऽ रहल छथिन कि ओ ओहि भाषाके लोकके बीचमे जे प्रिय आइडोल छै जकरा हम मानै छी ओकरा लऽ कऽ ओ जागरण चाहे कथा कहि रहल छथिन आ एकटा मासके ओ मूवमेंट चला रहल छथिन। तऽ एहिमे जे हमर अपन सांस्कृतिक धरोहरके, ओहिमे भाषाई धरोहर कहै छियै, परिवारके प्रति जे जोड़बाक छै, जे मल्टीनेशनल कंपनीके अयलासँ या MNC के अयलासँ जेना परिवारके विच्छेदन भऽ रहल छलै, एकरा सबके जोड़बामे जे कुटुम्बके प्रधान समाज बनाबऽमे एहि सब तरहके जे न्यू एज गुरु छै ओकर बहुत योगदान छै। ठीक छै ने? आ ओहिमे जे अपन सबके अथी पूरा दानके जे प्रक्रिया हमरा सबके चिन्हित करऽ पड़त, मतलब एकरा आइडेंटिफाई जेना अहाँ कहलहुँ ने अथी कहै छै जे एकरा सबके चिन्हित करऽ पड़त जे कोन सब चीज अछि। अपन अथी ने हरबै हथियार या जे किछु जे छै से तैयारी कऽ कऽ लोकके राखऽ पड़ै छै ने, अपन थातीके देखऽ पड़ै छै, अपन पूँजीके देखऽ पड़ै छै ने, जे जखन अहाँके कोनो आक्रमण या कोनो जे बात अइ तकरा ओकरा सबके धार सबके हथियार सबके तेज कऽ के मतलब जे मोटा एकटा मोटी नीक चीज अहाँ सबके बुझि कऽ नीक लागत जे मायानंद मिश्र के ऊपर हमर निर्देशन में हमर विद्यार्थी छथि निर्मल कुमार। हाँ, समस्तीपुर से छथि, ओ PhD कऽ रहल। वाह, अच्छा, बहुत बढ़िया। हाँ। दिल्ली में एकर भोज हेतै। दिल्ली में भोज। अब हम सोचै छी कि वाची के जे अगिला जे कार्यक्रम करती तऽ ओ दिल्ली में करती। तो सएह सोचै छी, आ JNU के अंदर में। अरे बाप रे। ओ सब व्यवस्था भऽ जेतै, कोनो दिक्कत नहि। एकटा जे छै से हम डैडी ग्राम से एकटा कथा सुनै जो। कविता सुनलहुँ, गीत सुनलहुँ, एकटा कथो सुनि लिअ। वाची समूह पर बृहत परिचर्चा भेल रहे और उषा किरण खान दीदी आइ नहि छथि। हाँ, ठीक बात। लेकिन ओ बहुत सुंदर परिचर्चा। हाँ हाँ हाँ, कनिए मोटा मोटी हम जे छै से जे एहिसँ कंसर्निंगे अछि, मने एकरा कएटा छै एखन जे सबटा बहस भऽ रहल है, एहि सबसँ विमुख भऽ कऽ अहाँ तऽ कोनो चीज एखन लिखियो नहि सकै छी। मतलब मोटा मोटी जे छै से हाँ हाँ, कोनो कहानी या कोनो तकरा जे छै से एकटा हमर कथा अछि छल, तऽ ओकरा जे छै से सुनबै छी। एकर पूरा हिन्दी अंग्रेजी सब पूरा बिहारी अनुवाद सेहो भऽ गेल छै आ एहिमे ओ बहुत रास जे कल्चरल अथी जे छै से देखाइ छै। छल। भोली झा गामसँ पटना आयल छल। ओकर आगमनसँ हम बहुत प्रसन्न भेल रही। एहन प्रसन्नता कहियो कहियो होइत अछि। प्रसन्नताक कारण रहै जे भोली झा हमर लंगोटिया अछि। नेनपनक अधिकांश समय ओकरे संग बीतल छल। दोसर कारण इहो रहै जे ओकरा संग कहियो झगड़ा नहि भेल। हमरे किया, ओकरा ककरोसँ झगड़ा नहि भेल छलै। असलमे ओ लोके तेहन अछि, झगड़ाक स्थितिए नहि बनऽ देत। एहन मखौलिया लोक जीवनमे कमे देखने छी। डेरा पर अबिते कने कालक बाद कहलक, सुनह बौआसिन के कहि दहुन जे आइ हम अगबे कोबी मटरक तीमन खायब। भाइचो अल्लू खाइत खाइत अकच्छ भऽ गेल छी। अल्लू खाइत खाइत अकच्छ भऽ गेल छी। हमरा हँसी लागल, मुदा हँसी रोकि कऽ ओकरा पर हुड़कलहुँ। वाह, अहाँ बड़ काबिल छी ने, हमरा जे जरूरत से ने खुआएब। मुदा ओ मानैवला कहाँ छल। कहलक, भरि रास्ता हम कोबिए भरि रास्ता बसमे हम कोबिएके मादे सोचैत आयल छी। आइ अरविन्द ओहिठाम कोबी मटर खायब आ से हम खेबे करबह। बौआसिनक हाथक कोबी खेना बहुत दिन भऽ गेल अछि। आह, की सनगर बनबैत छथि। हमरा लागल पर्दाक ओरसँ रेखा सेहो सुनि रहल छथि, भरिसक हँसियो रहल छथि। आब हमर किछु चलऽवला नहि अछि। ओ कोबी मटर घरमे नहियो हेतनि तऽ बाजारसँ आनि भोली झा लेल बनाइए देथिन। एहि लेल आब हमरा कोनो तरद्दुत करबाक काज नहि। भोली झा हमरासँ 3 मासक जेठ रहै। भोली झा हमरासँ 3 मासक जेठ रहै। एतबे दिनक अन्तरक कारणे ओ रेखाक सोझाँ नहि जाइ छल। हमरा दुनू व्यक्तिके ई बात अजगुत लागल, मुदा भोली झाके की कहि सकै छलहुँ? ओ तऽ जे ठानि लेलक से करबे करत, एहिसँ ओकरा केओ हिला नहि सकैत अछि। भोली झा गाम घरक गप सुनाबऽ लागल छल। खेती बाड़ीक खिस्सा कहऽ लागल रहै। बिया बालिक समस्या पर आबि गेल। अकस्मात हम पूछि देलियै, ऐं हौ, सुनने रहियै जे तों मुखियाक चुनावमे ठाढ़ हेबह, किया नहि ठाढ़ भेलह? हमरा लगैए तों जीत सकैत छलह। ओ हँसल, फेर बाजल, ठाढ़ हेबाक तऽ ठीके मोन भेल रहए, लेकिन जीतियो सकैत छलहुँ। गुआर, अमात, क्योट, मुसलमान सब वोट दितै, ब्राह्मणेके वोट कम भेटतै। मुदा अपन इद्रीस ठाढ़ भऽ गेल। ओ ठाढ़ भऽ गेल तऽ लागल जेना हमही ठाढ़ भऽ गेल छी। ओकरा जमिके समर्थन केलियै। जीत गेलो, तोरा तऽ सबटा बुझले छह। हम स्वीकारमे मुड़ी हिलेलहुँ। ठीके हमरा सब किछु बुझल छल। भोली झा दिन राति एक कऽ के इद्रिसके जितौने रहए। इद्रिस सेहो हमर सभक संगी अछि। एके संग सब मैट्रिक पास केने रही। भोली झा, इद्रिस, रामचंद्र, हरिशंकर, तेजू, पृथ्वी, बुदूर सब एके संग स्कूल जाय आ गपशप करैत पैरे टहलैत स्कूल पहुँच जाय। रास्ता कोना कटय से की कनियो पता चलय, ई नित्यके नियम भऽ गेल छल। भोली झाके पुछलियै, इद्रिसके ब्राह्मण सब कोना वोट देलकै हो, कोना वोट दऽ देलकै हो? काली मिसर तऽ सेहो ठाढ़ रहै, हुनका तऽ सुनै छी 200 वोट नहि पुरलनि, ई कोना भेलै? भोली झा एकटा जोरगर ठहक्का लगौलक। फेर कहलक, अरे जकरा संग भोली झा रहतै से जितबे करतै ने हो। इद्रिस लोकक बड़ काज करै छै, बिना कोनो भेदभावके, ईमानदार सेहो अछि, लोकके ओकरा पर विश्वास छै, गाममे सब संग ओकरा अपकता छै, तखन कोना ने ओ जिततै? ओकरा तऽ जितबे छलै, ओ जीतल। देख लिहऽ कतेक काज करैत अछि। इद्रिसक मुखिया चुनल गेला पर हमरो खुशी भेल रहए। बधाइ पत्र पठौने रहियै, ओहो उत्तर देने छल। ओकर उत्साह नीक लागल छल। सबसँ बेसी खुशीक बात एहि बातक रहए जे एकटा ठीक लोक मुखिया चुनल गेल अछि। तैँ परसँ हमर स्कूलिया संगी सेहो अछि। गामक विकास करबाक लेल कटिबद्ध भेल अछि। भोली झा संग ओकर मादे बहुत रास गपशप होइत रहल। बहुत राति धरि हमसभ गपियाइत रहलहुँ। खाइ लेल बैसलहुँ तऽ देखलहुँ जे बाटीमे कोबी मटरक तीमन परसल अछि। ताहिपरसँ ओलक सन्ना सेहो छल, रैंचीसँ झसि कऽ बनल। रेखाके बुझल छलनि जे भोली झाके ओलक सन्ना पसिन्न छै। केहनो कब कब ओल ओकरा नीक लगै छै, कहियो जीह नहि कटै छै। ओ खेबा लेल बैसल तऽ भोजन देख खूब प्रसन्न भेल, स्वादि स्वादि कऽ खाय लागल। हमरा ओकर प्रसन्नतासँ खुशीसँ प्रसन्नता भऽ रहल छै। पटनाक एक रंगाह जिंदगीमे एहन मित्र सभक अयला पर जेना समय बदलि जाइ छै। जतेक दिन रहत हलसल फुलसल रहब। खाइत काल भोली झा कहलक, एकटा बात कहिअ, आगूमे थारी अयला पर जे किछु परसल रहै तकरा देख खूब खूब प्रसन्न भऽ जेबाक चाही। आगूमे जे थारी आबै तऽ ओकरा देख के जे छै से खूब प्रसन्न भऽ जेबाक चाही, जे किछु परसल रहै। प्रसन्नतासँ खेला पर अन्न देहमे लगै छै। मुदा ई प्रसन्न हेबाक बात हम तखन बुझलहुँ जखन हमर उपनयन भेल। ओकरा दिस हम ताकऽ लागल रही। प्रसन्नतासँ भोजन करबा लेल उपनयनक कोन प्रयोजन छै से हम नहि बुझि सकलहुँ। कहलियै, तू ओहिना गप्पी रहि गेला। ऐं हौ, ई तऽ सबके बुझल छै जे खेबामे ना नाकर नुकुर नहि करी, खेबा काल मोन खिन्न नहि रहए, प्रसन्नतासँ जे भेटए से खाइ, एहिमे उपनयन कतऽसँ आबि गेलै? भोली झा मुस्कुराए लागल छल। बाजल, प्रसन्नतासँ खेबा लेल उपनयनक कोनो प्रयोजन नहि छै। मुदा प्रसन्नतासँ खेबाक बात हम उपनयनक बादे बुझलियै। उपनयनक बाद संध्या बंधन करबा लेल बाबू हमरा एकटा पातर पोथी देलनि, सदाचार संहिता। ओहिमे ब्रह्म मुहूर्तमे जगलाक बादसँ रातिमे सुतबा धरिक दिनचर्या मंत्र सब देल रहै। संध्या आ पूजा करबाक लेल, सुतबाक लेल, सब किछु लेल। एहि संग इहो लिखल रहैक जे दतमनि कोन गाछक नीक होइ छै। दतमनि कनगुरियाक अग्रभागसँ बेसी मोट नहि रहबाक चाही। ओहिमे भोजन काल लेल सेहो क्रिया मंत्र सब देल रहै। लिखल रहै जे आगूमे आयल अन्नके देख प्रसन्न भऽ हाथमे जल ली। सदाचार संहितामे लिखल रहै जे प्रसन्न भऽ हाथमे जल ली, तखन मंत्र पढ़ी। ओ मंत्र सब तऽ आब एकोटा मोन नहि अछि, आ ने कहियो नैवेद्य आदि निर्धारित देवता सबके देलहुँ, मुदा अन्नके देख प्रसन्न हेबाक बात मोन रहि गेल। अन्नके देख प्रसन्न हेबाक बात मोन रहि गेल, तकर हिसको लागि गेल। कोनो कोनो केहनो अन्न तीमनके देख मोन प्रसन्न भऽ उठैत। मुदा प्रसन्नतासँ खेला पर अन्न देहमे लगै छै से तऽ ओहिमे नहि लिखल छै। इहो छोड़ैवला नहि छलखिन ओकरा बुझाइ। से तो कोना बुझलक? हमरा भोली झाक गप नीक लागि रहल छल। हम कने ओकरा कचकचेलहुँ, मुदा ओ खिसियेला नहि। कहलक तहूँ बूढ़ी बूढ़िए रहि गेला। अरो बूढ़ी, खुशीसँ लोक काज करतै ताहिसँ भावंश हेबे करतै ने। खुशीसँ जे कोनो काज लोक करतै तऽ ताहिसँ भावंश हेबे करतै ने। कानिके काज करबहक आ चाहबह जे काज भऽ जाय तऽ से कोना हेतै? खेबाक प्रयोजन की छै? देह मन प्राण पोसाय, पुष्ट हुए। अन्नके तऽ ब्रह्म तक कहल गेलैए। भोजनो तऽ एकटा काज छियै, से प्रसन्नतासँ नहि करबहक तऽ अभीष्ट प्राप्ति कोना हेतह? कहि कऽ भोली झा हँसऽ लागल। बहुत दिन पर एतेक आनन्दसँ भोजन केने रही। आइ खेनाइक स्वादो अपूर्व लागल। कहलियै आब एते दिन पर अयलह अछि तऽ हफ्ता भरि रह। हफ्तासँ कममे बात नहि फरिएतै। भोली झा मुँह बनौलक, बाजल, इह, हमरा गाम पर कोनो काज नहि अछि की? पटनाक तऽ काज एके दिनका अछि। काल्हि भऽ जायत, परसू हम चलि जेबह। अच्छा जेबे करबह, कमसँ कम 3 दिन रुकि जा। आइ 7 तारीख छियै, 9 तारीखके हमर कोऑपरेटिवक आम सभा छै। ओहिमे डेलीगेट सबके VIP briefcase भेटतै। एकटा ब्रीफकेस मोन होइए तोरो दिया दी। कते दिनसँ तोरा कोनो सन्देश नहि देलियह। भोली झा फेर ठहाका लगौलक, कहलक सन्देशक बात तऽ तो ठीक कहै छह। बौआसिन PhD केलथुन, अपने कोऑपरेटिवक कहाँदन बड़का अफसर भऽ गेलह, तकर आइ धरि की सन्देश नहि देलह, से तऽ तोरा देबेके चाहिए। मुदा तोहर आम सभामे हमरा कोना भेटत ब्रीफकेस? हम तऽ डेलीगेट नहि छी, हम तऽ कोऑपरेटिवक ने 3 मे छी ने 13 मे। ओ हमरा दिस ताकऽ लागल। हम मुस्कियाइत कहलियै, तकर चिन्ता तोँ किया करै छह? इंतजाम हमरा करबाक अछि ने। आम सभामे भागो लेबह, ओहिठाम हमर चलतियो देखबह, बढ़िआँ भोजो पारि लगतह, ताहिपर सँ विदाइमे ब्रीफकेसो भेट जेतह। भौजीके देखा देबहुन, हुनको नीक लगतनि। भोली झा किछु नहि बाजल, मुस्कुराइत रहल, हमरा दिस तकैत रहल। खेलाक बाद हमसभ कनी काल गप केने रही, तकर बाद सुति रहल रही। असलमे हमर कोऑपरेटिवक आम सभा 9 तारीखके हेबाक रहै। आम सभामे डेलीगेट सबके एकटाके VIP briefcase भेटबाक व्यवस्था छलै। 500 सँ बेसी डेलीगेट रहै। ब्रीफकेसक कारणे सब बेर आम सभामे बहुत रास बोगस डेलीगेट बनि जाइ। ब्रीफकेस लेबाक छलै तऽ बोगस डेलीगेट ब्रीफकेस लेलक। लागल बिरल लोक अपन संगी साथी भाई बंधुके ब्रीफकेस लेल डेलीगेट बनवा दे। ब्रीफकेसो भेटै, भोजो खाय, भाषणो सुने, फेर अपन अपन घर जाय। एक बेर हमहूँ सोचलहुँ जे एहि बेर हमहूँ सोचलहुँ जे भोली झाके एकटा ब्रीफकेस भेट जेतै तऽ की छै। सब बेर आने आन कतेक कर्मचारी अफसर तऽ ई काज करिते अछि। डेलीगेटक पंजीकरणक प्रभारी मिसरजी छलाह। सोचलहुँ एक गोटाके इंतजाम धराइए देता। मिसरजीसँ दोसर दिन गप केलहुँ। ओ कहलनि जे रमजानक मास चलि रहल छै। रमजानक मास चलि रहल छै तेँ मुसलमान डेलीगेट बेसी नहि आओत। अहाँक संगीक कोनो मुसलमान डेलीगेटके नाम पर ढुका देबनि, ब्रीफकेस भेट जेतनि। हम आश्वस्त भेल रही। मिसरजी एक बढ़िया लोक छथि, बेर पर पलटी नहि मारता। कहलियनि सएह देखब, भोली जाके कहि देने छियै बेर पर बेइज्जत नहि करायब। ओ फेरसँ आश्वस्त केने रहथि। हम निश्चित भऽ गेल रही। भोली झाके एकटा ब्रीफकेसक ब्योंत भऽ गेल। डेरा पर एलहुँ तऽ देखलहुँ तऽ भोली झा हमरासँ पहिने घुरिके आबि गेल छल। बंटी आ गुड़िया संग लागल रहै। गुड़िया कनिया पुतरा बना रहल छल। फेर बाजल, कनियाके सजा रहल छी, आइ एकर बियाह हेतै एहि पुतरा संगे, नहि गई? ओ गुड़िया दिस ताकि के पुछलकै। गुड़िया हमरा दिस ताकि के हुंकारी भरलक। ओकर चेहरासँ प्रसन्नता चुबि रहल छलैक। ध्यान एकदम चुनरी पहिरैत कनिया पर रहै। तखने बंटी बाजि उठल रहै, आ हम जेबै बरियाती, बियाहक फोटो सेहो खिचबै। ओ एकटा खेलौना वाला कैमरा देखौलक, फटसँ एकटा फोटो खींच लेलक। मुदा गुड़िया झंझट ठाढ़ कऽ देलकै, इह तू कोना जेबही बरियाती, तू तऽ कनियाके भाय छही, तू तऽ लावा छिड़ियेबही ने। हमरा सबके हँसी लागल। भीतरसँ रेखा सेहो जेना हँसली। मुदा बंटीक मुँह अनोन बिस्नोन सन भऽ गेलै। शायद ओकरा ई बात पसिन नहि भेलै। गुड़ियाके कहलकै, ई कोनो तोहर बियाह छियौ जे हम लावा नहि छिड़ियेबौ, बरियाती तऽ हम जेबे करबै। आब भोली झाक काज खत्म भऽ गेल छलै। ओ कनियाके घुमा फिरा के देख रहल छल, प्रसन्न भऽ रहल रहै। तखने बंटी गुड़िया से पुछलकै, तू सब कतऽ देख तखने बंटी गुड़िया से पुछलकै, ओ तू सब कतऽ देखलही जे भाय लावा छिड़ियबै छै बहिनीक बियाहमे? गुड़िया कहलकै, से किया, पौरका उषा दीदीक बियाहमे देखलियै, संतोष भैया नहि लावा छिड़ियौने रहथिन। हम तीनूके गप करैत देख उठिके कपड़ा बदलै लेल भीतर चल गेलहुँ। रेखा कहलनि जे भोली झा एखन धरि जलखै नहि कयलनि अछि। कहा पठौलियनि तऽ कहलथिन जे अरविंद आओ तऽ संगे करब। तखनसँ बंटी आ गुड़ियामे लागल छथिन। दुनू हुनकासँ खूब रितिया गेल अछि। हम जलखै परसै लेल कहि फेर बाहर एलहुँ। भोली झाके कहलियै, छोड़ आब कनिया पुथरा, भऽ गेलै सिंगार पेटार, जलखै होइ आब। भोली झा सँ कनिया पुतरा लऽ बंटी गुड़िया अपन चल गेल। दुनू गोटे जलखै करऽ लागल रही। भोली झाके चाउरक सोहारी नीक लगै छै। रेखा चाउरक सोहारी बनौने रहथि, ताहिपर से नून तेल आ कुच्चा अचार रहै। खाइत खाइत कहलियै, तोहर ब्रीफकेसक इंतजाम भऽ गेला, मुदा एकटा मुश्किल छ, तोरा मुसलमान बनऽ पड़तह। ओ हमरा दिस तकलक, से की हौ, मुसलमान किया बनऽ पड़त? असलमे डेलीगेटमे मुसलमानेक जगह खाली रहबाक सम्भावना छै। एखन रमजान चलि रहल छै ने, की हेतै? केओ तोरासँ किछु पूछतह थोड़े? पैजामा कुर्ता तऽ तो पहिरते छ। हम कहलियै। ओ कने काल लेल चुप भऽ गेल, जेना किछु सोचि रहल हो। फेर बाजल, हँ से की हेतै, कते बेरमे नाटकमे मुसलमानके पाठ खेलायल छी। तोरा तऽ मोने हेतऽ ओ बहादुर शाह जफरके पाठ, ओ तू लेफ्टिनेंट हडसन बनल रह, हमरा मोन पड़ल, अद्भुत खेलायल रहै भोली झा। कते स्त्रीगण तक कानऽ लागल रहै जखन लेफ्टिनेंट हडसन बादशाह बहादुर शाह दुनू बेटाक मूड़ी काटि कऽ एकटा थारमे राखि जेलमे बन्द बहादुर शाह लग अनै छै आ काटल मूड़ी परसँ कपड़ा हटा ओकरा देखबै छै, से देख बहादुर शाह जफरक कारुणिक अभिनय, हडसनक क्रूर अभिनय दर्शकके बहुत दिन धरि मोन रहल छलै। कहलियै, हँ अद्भुत खेलायल रहल छल तू, बहुत दिन तक तोहर छवि बहादुर शाहक रूपमे लोकके मोनसँ हटबे नहि कर। अंतिम दृश्यमे जे तू प्रसिद्ध गजल गौने रह भोला झा, भोली झा, कोन गजल रहे? पाँती सब मोन छ? हम गजल मोन पारल रही। लागल भोली झा सेहो स्मृति पर जोर देलक। बाजल, सबटा तऽ नहि, मुदा किछु टूटल फूटल पाँती मोन पड़ि रहल है। हाँ ओ गजल रहे, लगता नहीं दिल मेरा उजरे दयार में, तकर बाद किदन तऽ दो आरजुओं में कट गए दो इंतजार में। आ ओ जे अंतिम पाँती रहे हो, आह अद्भुत रहे, दो गज जमी भी न मिली कुछ यार में। भोली झा कने काल चुप रह, फेर कहलक, आह एकटा बात बुझल, जुलुम बादशाह रहे बहादुर शाह, अंतिम मुगल, देशक प्रथम स्वतंत्रता संग्रामक नायक, 80 वर्षक बूढ़, कते हिम्मतसँ लड़ले अंग्रेजक संग ओहन अवस्था। भोली झाक चेहरा पर लस्सा सन गाढ़ दर्द जेना सटि गेल रहै। हम बातके बदलै लेल कहलियै, देखियौ भाय, आम सभामे पकड़ैया नहि, एकदमसँ मुसलमान बनि जेबाक छै तोरा, केओ बुझि नहि पाबै जे तोँ हिन्दू छह, जँ बुझि गेलह तऽ बड़ हँसी हेतह। भोली झा हमर बात पर मुस्कुरेबाक चेष्टा केलक, फेर बाजल, एह से की ककरो हम बुझऽ देबनि, ठीके ठीक मुसलमान बनि जेबै की देख लिअ। से ठीके भोली झा ओहि दिन एकदमे मुसलमान बनि गेल। भिनसरेसँ उत्साहमे रहै, पैजामा कुर्ता पहिरलक, कहलक अरविंद देख मुसलमान बनबाक लेल हम तैयार भऽ गेल छियै, मुदा एखन धरि अपन नामो हमरा नहि बुझल अछि। ताहिसँ की कहलक जे ताहिसँ की मोनसँ हम तैयार छियै, चलऽ। फेडरेशन हॉलमे बहुत गहमागहमी छल, भोरेसँ लोक जुटि रहल रहै। मिसरजी लग जखन भोली झाके लऽ के गेलियै तऽ ओकरा देख के हँसला, कहलथिन अहाँ तऽ सिर्फहु मुसलमान लगै छी, मुँह ठानोसँ केओ नहि चिन्हत पकड़त। फेर एकटा पुर्जी दैत कहलथिन पुर्जी पर अपन नाम पढ़ि लिअ आ रजिस्टर पर दस्तखत कऽ दियौ। पुर्जीके लऽ कऽ पहिने हम पढ़लहुँ, लिखल रहै मोहम्मद असलम, प्रतिनिधि मिल्लत कोऑपरेटिव कल दरभंगा। पुर्जी भोली झा दिस बढ़ा देलियै, ओ रजिस्टर पर दस्तखत केलक मोहम्मद असलम। फेर ब्रीफकेस लेलक, हम ओकरा लऽ जाके हॉलमे बैसा लेलियै। तकर बाद अपन काजमे लागि गेलहुँ। आम सभा शुरू भऽ गेल छल। कोऑपरेटिवक सचिव वार्षिक प्रतिवेदन पढ़ऽ लागल रहथि। 1 घंटा आर सभा चलल हेतै कि हॉलमे गुलगुल सुनाइ देलक। फेर हल्ला हुअ लागल। हम दौड़लहुँ जे की देखी की भेलै। बुझल छल जे एहिबेर वातावरण गरमायल छै, निर्देशक परिषदक चुनाव भोटसँ हेतै, आन बेर जकाँ हथ उठौवेल पर काज नहि चलतै। वर्तमान प्रबंधनक विरुद्ध लोकके बहुत शिकायत रहै, लगैत रहै जे बोर्ड बदलि जेतै, तेँ भेल जे भोटेक कारणे कोनो हल्ला भेलै अछि। मुदा हॉलमे पहुँचलहुँ तऽ देखल जे भोली झा जोर जोरसँ ककरो पर बिगड़ि रहल। किछु लोक ओकरा घेरने ठाढ़ छल। हम लपकि के ओकरा लग पहुँचलहुँ। अनचिन्हार सन ओकरासँ पुछलियै, की भेल अहाँके, किया चिकरि रहल छी? शान्त रहू, सभा चलऽ दियौ, डिस्टर्ब भऽ रहल छी। ओ तामसे जेना माहौर भेल छल, बाजल, अरे ई हाकिम तखनी से हमर मजहब के की कहाँ कह रहल छथि। कहै छथि जे इस्लाम बहुत कट्टर मजहब है, तलवार के जोर पर चले है, मुसलमान सब गाय के मांस खाई है, हिंदू के काफिर कही है। हम तब्बे से हिनका समझा रहल छली, अरे भाई एहिमे हमर की कसूर है, एहिमे हमर की कसूर है। इतना दिन से हम सब एक दोसरा के संग रह रहल रही, तब्बो ई एक दोसरा के न समझली। कौआ के पाछू दौड़ल जाइ छी पर ई मानते न छथि, की कहाँ बकने जाइ छथि। भोली झाक चेहरासँ उत्तेजना टपकि रहल छलै। ओ जोर जोरसँ बाजिए रहल रहै। आब हालक आनो लोकसभ ओतऽ पहुँचऽ लागल छल। हम चोट्टे भोली झाक बाँहि पकड़लहुँ आ घिचने तिरने हालसँ बाहर आबि गेलहुँ। ओकरा ठेलने हालसँ बहुत दूर लऽ अनलहुँ। फेर ओकर देह झमारि के चिकरलहुँ, भोली झा। एहि पर ओ हमरा दिस ध्यानसँ तकलक, फेर नहुएसँ बाजल, ऐं? आब ओ टकटकी लगा हमरा दिस देख रहल छल। भऽ गेलै भाई, आब तऽ मल्टीकल्चरिज्म भइए गेलै जे छै। बहुत सुन्दर और बहुत नीक। एक बेर कनि सबके कनि ताली, एकटा थोपड़ी थोपड़ी पड़बाक चाहिए। कनिए काल पहिने हम मेहता जीसँ कहने रहियनि जहिना कि कवितावला, तऽ अहूँके कहानीके रिकॉर्डिंग करबाक चाहिए। आओर पढ़ैके जे अन्दाज छलै, कथा पढ़ि ई कथा हमरा पढ़ल छलै, लेकिन कथा पढ़िकऽ हमरा ओतेक आनन्द नहि आयल जतेक आइ अहाँके जेना ओ भावसँ सुनिके एलै। तऽ ई चीजके मैथिलीमे अभाव छै। आब अपना सब एतेक तऽ सक्षम छी जे एकरा सबके अपना सब करा सकै छी। कनिए आलस्य छै, अहाँ सब मानबै, कनिए आलस्य छै। तऽ एकरा हमसभ कहबै जे गेलै ने अहाँके मने एक दूटा तऽ हमर हमरो वाचनमे वीडियो बनल हन से सब चल छै यूट्यूब पर छै। नहि, ओ तऽ आन बनबै छै, अहाँके कहै छी हम। हमरे नहि नहि, ओ आनो हमर कहानी पढ़ले ने सेहो छै। हँ, और ओ तऽ कनि और बढ़िआँ जगह पढ़लै ने, हमरो वाला छै, दूटा छै, लेकिन आरो ई ई ई बनबाक छै। अहाँके अहाँ इंटरव्यू हम देखलहुँ हँ, दोसर पढ़ले तऽ से देखलहुँ हँ, लेकिन एखन जे प्रोफेशनली जे अहाँ अपन कथा कहानीके वाचन करब, एना नहि, सीधे रिकॉर्डिंग नहि हम कहै छियै, जेना प्रॉपर जे स्टूडियोमे जाकऽ, से हम चाहबै जे कनि अहाँ सबके समय छै एखन आओर एकरा खूब नीकसँ एकरा से हेबाक चाही। तऽ बहुत सुन्दर वाचन सेहो एकटा महत्वपूर्ण अंग छै ने। अहीं काल्हि कहने रहियै जे वाचन महत्वपूर्ण अंग छै आओर खाली कहानी लिखनाइ से नहि मतलब नहि मतलब कहानी छै। सुननाइ छै ने।